साले ई ड्राइवर कते लेट ही लगा देलकै। कहाँ एलै एखन तक ली? यै, अहाँके दिमाग नामके चीज नहि हबऽ कनिको? आँय, एहि रोड पर हमरा खड़ा करबा कऽ जे जाही कहि दने से हमर मुँहे निहारे ही कऽ। दोसर गाड़ी वाला के फोन करू ना। मुँह जे निहारी हा तऽ मुँहके झाँपि कऽ राखू ने। कनिया छी तऽ कनिया जी का रहू ने। आ ई अचानक कतऽसँ हम गाड़ी बोला लेबै? हमरा बापके फैक्ट्रीमे गाड़ी बनै है। टेंशनमे आरो टेंशन दिया वाला काज करिया, भट्ट भट्ट बजे हा कनिया भऽ कऽ। सुनू तऽ, नहि जे कोनो गाड़ी व्यवस्था करबै तऽ भरि रात अतै रहबै रोडे पर खड़ा, बेजती कराबै छी हमरा। करै छी, करै छी। भैया हमर केहन गाड़ी बुक कऽ लेने छलै ने, हमरा तऽ मन जरिया एकरा पर आ गाड़ी चलि गेलै अपने आ छोड़ि देलक हमरा इहे बलू पछाड़ीसँ। हमरा नहि बुझाइ हा कि गाड़ी ठीक करा कऽ अयतै जल्दी। एना करू, टेम्पू सब बहुत चलै है, टेम्पुएसँ चलै छी घरे। यै, अहाँके हम कथी मूर्ख नजर अबै छी? हम इंटर पास विद्यार्थी छियै, हम टेम्पुल से नहि जायब। अरे तोरी के, ओहिमे एहिमे पढ़ाई लिखाई वाला इंटर फिंटर वाला बात तऽ सब बीचमे चलि एलै। अहीं तऽ कहै छी कि हमरा रहल नहि जाइ है खार मुँह देखैया लोक, तऽ चलू ने टेम्पूमे चढ़ि कऽ। हम से बात नहि बुझै छी, हम नहि जायब टेम्पुल से। हम ई कनिया बहुरिया भऽ कऽ ऑटो से कहने जाइ छी, दुल्हिन जाही ऑटो में, हम नहि जाइ। देखी तऽ, हे भगवान। चल न। ओ काका, तऽ चलबे कर छी, काम कर छियो नहीं, चला चला ना। बराती में तऽ ततेक नीक स्वागत केलकै, जते बढ़िया खान पान देलकै। हाँ। लेकिन एनी से तऽ लग रहल चारि चक्का गाड़ी में बैठा कऽ आ ओनी से लेबै छै पैदले। हो तऽ एगो बात कह, तऽ एके गो गाड़ी छलै, आय आय छलै कि नहि? हाँ। आब ओहिमे लोक कनिया सब भऽ गेलै बेसी, तऽ ताहि दुआरे कहलियै कि चला गोरे गोरे। तऽ तू पिताइ छ कैला रास्ता में, से कह तऽ। बूढ़ पुरान तऽ एकटा बराती नहि जाइ है, हम बरातियो गेली आ तू लऽ जाइ छ अखनी हमरा गोरे गोरे, ई नीक बात तोरा बुझाइ छौ? हौ काका, तू रास्ता पैरा में कते नाटक करै छ। हौ, आब कहीं दूर है, चला न, कथी भऽ गेलै? एकटा बात है पोटिया, लेकिन कतऽसँ एहन कुटमैता खोजि लेली रौ? तोरा भाई के तऽ कनिया बड़ा सुंदर मिललो। हो काका हो, हम अपने दुख सुख काटि के भाई के पढ़ा लिखा के सरकारी नौकरी दिएलिए आ तब ओकरा आई कनिया बहुते नीक भेटलै। चल चल चल, कोनो बात नहीं, लेकिन एकटा बात है रौ, कुर्सी पलंगनी सब हाँ। बड़ नीक सब देखलियो रौ। हाँ हो काका, सब लोड ट्रैक्टर पर करा देलिए आ धोखा के कहलिए कि लऽ जो घरे, ट्रैक्टर वाला के उतारि दिए। अरे फ्रिज लेकिन ललका देने छलो बड़का। ओ नहीं कोनो बात, तू टाइम टाइम पर आइया कहियो, हम तोरा ओहिमे के पानि पिया देबो ठंडा ठंडा, बुझला? हाँ रे भतीजा। चल। हाँ रे। कते बेर भऽ गेलै लेकिन अभी तक ई सब नहि एल। हमरा तऽ मन छटपटा है, कखन हम अपन देवरानीके देखबै, देवरके देखबै, बियाह केलाके बाद केहन लगै है। लेकिन अभी तक नहि एलै। कहलकै कि भौजी हम तुरते चलि आयब, बेसी टाइमो नहि लगेबै। आ हम एहि जे सब डाली ताली ओरिया कऽ परिछन वाला सामान सब लऽ कऽ खाड़ छी जे आब अयतै तब एतै। यै। हाँ। चलि एलियै? हाँ ये चलि एलियै। हाँ। आ ये अहाँ चलि एलियै, बौआ कनिया कहाँ है? उ सब अभी बाते में होते, अभी तो होतै। बाटे में होतै? आ ये अहाँ गार्जियन भऽ कऽ बर कनिया के रास्ते में छोड़ि देलियै, अहाँ चलि एलियै घर, खाली ओहि जे भोज खाय लए गेल छलियै आ लोक सबके मुँह निहार कि कनिया बर के जोरे जोरे लऽ के अइतियै साथ में। हे भगवान, कथी हम ओकरा भक्को पर लऽ के ये? बियाह में जे चारि चक्का केने छियै ओहि पर अभी ने ओते टेंशन नहीं लू ना। अहाँके देवरानी आयत ने तऽ ओकरा परसि लेब आ घर में धऽ देबै आ कहली उ घर के साफ सुथरा कऽ दियौ, पलंगड़ी सब धरबै। हे, हम कुछो करऽ वाला नहीं छी, जाले हम अपना देवरानी के अपना हाथ से परछि उरछि के घर नहीं लऽ जेबै ता तक हम हगला को पछौर नहीं देब। हाँ। हे, अभी बाते में है आ ताले अहाँ परिच लो, दूरो लागत देबै तब ने। तऽ अहाँके वजह से बाटे में है ना, रस्ते में है ना। अहाँ कनिको सोचै छियै कनिया बर केना कहितै? कहूँ जे भीड़ भड़ाका में फंसि जेतै, पुलिस प्रशासन रोकि देतै, गाड़ी के घेर लेतै, कोनो अनहोनी भऽ जेतै तऽ अहाँके बढ़िया बात बुझाइया कि गार्जियन छली तऽ जर में लोक आबऽ के चाही नै? ओए बीत व्यवहार होइ छलियै, कनिया कनी छलै तऽ ओए हम रुकि के कथी करतियै? आँय, ताहि दुआरे चलि एलियै। कनिया काने छलै तऽ कहाँ दुन अहाँके छाती फाटै छल का? आँय, हमरा कैला छाती फाटत? आ कहलियै चलू ने कनी हाथ बता। नहीं जाइब हम, जा। नहीं जेबै? नहीं। तऽ तई मूर्ति जी का थार रहू। रहबे करबै खार, जाले हमर दियादनी नहि तऽ ओकर हम मुँह नहि देख लेबै, चुमा नहि लेबै ताले। कथी एक्सीडेंट? अरे तोरी के एक बेरा त तू टायर फाड़ ले लाग आ गैरेज में गेला गाड़ी सरियाब आ सरिया के अइला त तू अब एक्सीडेंट कर लेला। एगो बात कहता तू फ्री में आयल छला आय कनिया के लऽ के एगिन खड़ा छी आ तू कहै छहो बोलू एक्सीडेंट भऽ गेल केना के हम जियै बेवकूफ आदमी। रख अपन दिमाग खराब करिया ढौआ लिए नहीं या तू हमरा लगिन। कथी कहैया गाड़ी लऽ के नहि एतै? कथी कहू साफ दारू पीने छलै एक्सीडेंट कर लेलकै आब गाड़ी के भाग से तऽ अपना सब नहीं छली नहीं तऽ कुछ भी भऽ सकै छलै। ढौआ के चक्कर में नहीं खटारा गाड़ी रिजर्व कऽ लेने छलियै दोसर के बियाह शादी में कहाँ एना भदवा लगै है। हे आब कोनो उपाय नहीं रहि गेल हमरा लग। हम अभियो कहै छी अहिए रुकल रहब कि चलब टेम्पू से? तू चलू ना तऽ आब हम नहीं रुकबै एतऽ कुछो से लऽ लू बुझलियै यहाँ हमरा बेइज्जती कराइए के छोड़लियै। बेइज्जती वाला कोन बात? टेम्पू ओ टेम्पू रुका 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 ओ टेम्पू रुका रुका। चाची अपने एक हाथ लाऊं चलो तो। चलो आब ठीक भेल ने? हाँ ठीक है। अंकल हाँ नोजपुर के कते भाड़ा लै छौ अंकल? 2000। ए रुका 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 लूट मचेने छ 2000 कथी के भाड़ा है? भरे यो एक 2000 रुपया। नहीं तू बुझै छ मौका के फायदा उठा आ बैठ न बैगिन बुझै छ कि दुल्हा दुल्हन है के तू मौका के फायदा उठबै छ? नहीं तोरा हम दुल्हा दुल्हन के लग जाइ छियो ने दुल्हा दुल्हन के स्कॉर्पियो लग जेबह तऽ 5000 7000 रुपया लेतौ हम तोरा 2000 रुपया में लग जाइ छियो ने। यौ ड्राइवर चाचा हाँ बोलू ना। हम अहाँ के देब 1000 रुपया लऽ के चलू। 1000 नहीं 15 से देबै? कतऽ से देबै हमरा गोर लगाय ढौआ। हे भगवान एहि सबके राह देखैत देखैत हमरा गोर दुखा गेल। कते खान तक जे हम खार रहबै। एना करै छी डलिया आते राखि दै छियै आ अयतै तऽ होरन मारबे करतै फटतुरी निकलि जेबै घरसँ। आराम करै छी। कोर फुट्टा गज पिया भंग पिया के देखी त आ एक दिन में हमरा घर लरे एकरा होरन बजाब के हम कहै छी चारि चक्का चलि एलै बोलेरो चलि एलै दूर जो आ बुझाइ पक्के चलि गेल। यो स्कूलिया बस के अभी तेरे टी टी पो पो करे मन। आइ गए ई कथी के मजाक लगेने छी? कथी लागी राखबै हम अपन दियादनी के परछे के लागी राखने छियै। बाप रे बा पहली बार देखै छी कि जेठानी देवरानी के परछे लागी एते खुश होय है। खुश कैले नहीं रहबै हमर देवरानी घर में आबऽ वाला है ऐसे बड़का खुशी के बात हमरा लागी कोन भऽ सके है। गे बिजली ओते खुश नहीं हो आइ से तोहर दुख के दिन शुरुआत भऽ गेलौ। कह दे छौ चमेली आइ हमरा लागी शुभ दिन है आ शुभ दिन में नहीं अशुभ वाला बात हमरा ला नहीं कर न तो हम छोड़बो नहीं। गे तू की ने हमरा छोड़बे आते जे डलिया सजा के रखने छी त हमरा नहीं बुझाय कि तोहर दियर आ देवरानी घर में आई एतौ। ई तू भविष्यवाणी जानै छी जे नहीं एतै कुछे देर तू इंतजार कर देख लिया कनिया बड़ चारि चक्का से उतरतै से आँखि पसारि के। ओते सपना नहीं देख कि हमर दियर आ देवरानी चारि चक्का से एतौ कखनो एतौ नहीं त तीन चक्के से एतौ बुझली नहीं? तोरा के कहलको एहन बात चारि चक्का से कनिया बर नहीं एतै तीन चक्का से एतै झूठे फूसे बात बाजैत रहै छी। के कहतै गई हमर आदमी देखलको कनिया बर के टेम्पू आर में बुआइत बुझली ना त हमर आदमी हमरा लग फोन केने छलै तदर हम तोरा दूरा पर चलि एलौ। गई दैया गई दैया हमरा त हंसियो लगै है पहली बार देखै छियै दुल्हा दुल्हन के टेम्पू से आबैत। जा टेम्पू के नाम से मुड़ी केला झुकि गेला तू त कहै छल कि हमर दियर देवरानी त चारि चक्का में। ओते जे बात विवाद बढ़लै ने ई सबटा हमर मर्दाबा के काम है ओकरा वजह से भेलै ग बेइज्जती हमरा सह पड़ल ग। चलू भौजी चलू, इएह घर छै अपन। टेम्पुओ वाला दिमाग खराब कऽ धऽ देलक, एहन बहिर बता छलै। कहलियै दूरा तक ली टेम्पू जाइ, चल चल, सस्ते में छोड़ि देलकै। हल्ला करही ना बुआ गे। भौजी ये बिजली भौजी सुनबो न करी है। हल्ला करही जोर से। भौजी भाभी, भाभी भैया हो। चल एलियै। खुश रह, खुश रह। खुश रह, खुश रह। स्वागवती रहो, स्वागवती। आ कहली है बौआ, अहाँके भैया तऽ कभी घर चलि एलै, अहाँ सब एते लेट कैले करि देलियै आबऽ में? की कहू भाभी, भैया केहन गाड़ी कऽ लेने छलै, नहि कऽ लेने छलै, ओहिमे के साथ ड्राइवर छलै दौड़पीबा, गाड़ी पंक्चर कऽ लेलकै आ पंक्चर सटाबऽ गेलै ने तऽ ओम्हरे गाड़ी एक्सीडेंट कऽ लेलकै। हम सब रोड पर बौक बकलेल जी का रोड पर खाड़ छली, टेम्पू से एलियै हम सब टेम्पू से। अहाँके भैया छेबे कयल का एक नंबर के औका बौका, कोनो काम जे एकरा दै छै ने तऽ सही ढंग से नहि निभाबऽ सकै है। एकरा आबऽ के चाही ने अहाँ सबके जोरे, छोड़ि देलका चलि एलै अपना। आइ रे तो तू टेम्पुले से अइले ह तो ओकरा कहती दूरा तक पुंगवा के लागी ना। तऽ कथी से एतै? घोड़ा से तऽ घोड़ा कऽ देने छलियै हैं? अहूँ लेकिन बद बज लगै छै। हमरा एतऽ के पितरे कपार पर चढ़ि गेलै। कनिया बर के चारि चक्का से अइतियै आ बेचारा सब गोरे गोरे एलै, कते बेइज्जती वाला बात भेलै। तब हम कथी करियै, एहिमे हमरे गलती थी, उ ड्राइवर के गलती है। आ एगो बात अहीं कहू तऽ बौआ, अहाँ जानै छियै अच्छासँ जे अहाँके भैया 6-5 नहि जानैया, गाड़ी खराब भऽ गेलै, पंक्चर भऽ गेलै, कुछो भऽ गेलै तऽ अहाँके हमरा फोन करऽके चाही नहि, हम रिजर्व कऽ के पठा देती गाड़ी, कोनो व्यवस्था करितियै। ये भाभी, हम सोचलियै ई छोट मोट टेंशन कथी दिए भाभी आ भैया के, टेम्पू पकड़ लिअ आ चलि एलियै। जब अहाँ टेम्पुए से एलियै बौआ तऽ टेम्पू वाला के दूरा पर लऽ के आबऽ के चाही ना, आ ओते दूर से कनिया के गोरे गोरे लऽ के एलियै, कनिया की सोचैत होतै मने मने? ये भौजी गप सब बाद में करब, पहले विधि व्यवहार करो ना, लोग सुन के बोलाओ ना। दूर जाओ, लोग के हम कथी बोलेबे बौआ, लोग सब आयल छलै, टाट टूटै छलै, कते आदमी सब आयल रहै, लेकिन घुरि कऽ चलि गेलै, बेर भऽ गेलै तऽ हमरा नहि है जरूरी लोग के, हम अपने परी छुरी छलै, चाहे जे विधि व्यवहार होइ से हमरा सबके घोंसायल होइ है। अब बौआ गाड़ी। चलू बौआ चलू, गोसाई घर चलू, चलू चलू चलू। अहाँ कतऽ ओना चलि देलियै? आब अहाँ भैंसुर बनि गेलियै, घरमे भावो हब। जेना पहिले तऽ एकदम हुरहुर्रा के घर जाइ छलियै ने, से सबटा बानी अपन सुधारि लू, घर आबै छियै तऽ खोखी खेकार करि कऽ आबू। होते होते नहीं कोनो बात, खोखिए खेकार कऽ के आब घर में एबै। बाप रे बाप, कतऽ रौदा लगै है। आ गहूम कते दिन से धायल छलै, सूरा लग लग गेल छलै गहूम सबमे, पसार देलियै, एते रौदा है ने, सूरा मरि जेतै जरजरा के। बाप रे बाप, रौदा लगै टांगो पके हमर, कथी करू? कथी करै छियै भौजी? देखै नहि छियै कि गहूम पसारै छियै, अहाँ जेहन अंगना अंगना हम घूरल फिरै छी से। ये अते रौद में जे गहूम सुखबै छियै, सोना जरे तऽ अहूँ पटपटा कऽ जरि जेबै। ये चंपा, ओते कमजोर नहीं चमेली, नैहरो में छली तऽ पूरा घर के आश्रम उठेने छली, आ ससुरो में छी ने तऽ पूरा घर के आश्रम उठेने छी। अहाँ जेहन नहीं छी से अंगना अंगना बुआल फिरै छी, अहाँ अपना ला झकू ने कि ससुरा में बास हाथ कि नहीं हाथ। ये चमेली भौजी, हमर टेंशन अहाँ और नहीं लू, हम छी टिकटॉक के स्टार, आइ ने काल्हि बियाह कऽ के बर के घर में जेबै। अहाँके बुझाइ से छोट मोट काम करे वाला हम छी चंपा। ये तब कहै है कि रस्सी जरि गेल आ ऐंठल नहि छूटल, बूढ़ बाप है तकरा कऽ के खिएबै से होबे न करे है, आ मोबाइल में एनी टाइम कहैत रहै छी हेलो गाइज हेलो गाइज करैत रहै छी, लाज बीज नहि होइए अहाँके? ये चमेली भौजी सब बात छोड़ू, हम मालूम है हम कतऽ गेल छलियै। ये कतऽ गेल छलियै? ये बिजली भौजी के घरे, पोठिया भैया के भाई नहीं के से बियाह करके लेलकै ये, अते नीक लड़की है, बात के छोड़। ये चंपा बुआ मुंह संभाल के बजू, घर टोला के बात हमरा लगी करबै तऽ ठीक है, बस बिजली के बात करबै हमरा ऐजा तऽ झट्टा पर के घिचाएब अभी तऽ हम गहूमे में, बुझलियै ना? ए कन्या, हम कहै छियै हमर बेटी तोहर कथी बिगाड़लक ग जे झोंटा पकड़े के चंगा में घिचिएबे हैं? नीक आदमी के बड़ाई नहीं करले, खराब के बड़ाई करते। एगो बात अहाँ कहू तऽ बाबूजी, ओकर नाम चिंता करे लेते हमरा लागी? टोला मोहल्ला में दोसर आदमी ना ओकर नाम चिंता लेते तऽ नहीं होतै। नहीं नहीं, एकटा बात तू हमरा कह तऽ, बिजली कन्या से तोरा कोनो दुश्मनी छौ जे ओकर नाम लऽ के तोरा बीपी हाई भए छौ? आगे आ तू एकरा घर कट कर आबैत रहै छियै, अपना घर में काम काज नहीं छौ? चल चल एहिसँ। हरदम रहै अनका धिया पुता के नजर पर चलि। हम कहलक ककरो धिया पुता के नजर पर रहतै सहे ने कैला भी हमरा लग ककरो बारे में बजे लागी से। ये रवि, रवि, उठू ना, कते लेट भऽ गेलै। जाउ ने, देखियौ ने, भाभी काम करैत होतै, कथी कहत, ई कते लेट तक सुतै है। कहाँ दीदी हमरा उठा देलकै यऽ, नहीं तो हम जाके काम कर देती। नहीं। देखियौ सबरी, भाभी ने व्यवहारके बहुते नीक आदमी छै। सब बात अहाँके कहला नहि आयत, ओ चीज अहाँके अपने बुझऽ पड़त, बुझलियै? एते गर्मी लगै छै, लाइनो कटि गेल। बौआ, उठि गेलै दुनू प्राणी? बाप रे बाप, बड़ गप सप करै छियै केना? बैठू भाभी। ले चाय लू। जा, अहाँ चाय बना के ले लिअ। ये भाभी, ये आब अहाँके ओ दुख गेलै, आब अहाँके दियादनी चाय ओ बना के लेबे करत ने, तऽ अहाँ केला बनेलियै? केहन बात बाजै छियै बौआ? अभी नव धव कनिया बहुरिया है, ओकरा आराम के जरूरी है। काम धाम करे के लागी हम छी नै? नहि भौजी, नहि, आब अहाँके दुख तकलीफ करऽके कोनो जरूरी नहि छै। रे, हमर माइयो रहिते ने अहाँ जगह पर तऽ अहाँ ओते मान दान, बेटा जकाँ दुलार प्यार हमर माइयो नहि करऽ सकतै, तते हमरा लागे अहाँ केने छियै। हम ई जे बियाह केलियै ने, हम अपना आरामके लागी नहि, अहाँ आरामके लागी केलियै भाभी। ताहि दुआरे कहै छी कि आब अहाँ कोनो काज नहि करबै, सबटा काज झबरी करतै। नहि बौआ, नहि, अहाँ धिया पुता छी, ओते बात अहाँ नहि बुझबै। हम जेठ छियै आ अपनासँ छोटके हम केना राखबै, केना माया दुलार करबै, ओ हमरा हाथमे। अहाँ झूठे फूसेके टेंशन नहि करू, हम छी ने, हम सब कतहु सम्हारि लेबै। दीदी, अहाँके देवर तऽ सहिए बात कहै। हँ, बड़ सही बात कहै, हमहूँ बुझै छियै। ला कनिया चाय। आ कहलियै भाभी। हँ। भैया कतऽ गेल है? भैया जनमे गेल हबो। जनमे? हँ, लो अहाँ सब बतिया। बैठू ना। कैला? खाना बनाबऽ पड़तै नहि? कनिया के भूख लागल होतै। देखली झबरी, कुदैक कऽ भाभी खानो बनवला चलि गेलै। एकटा बात अहाँ ध्यान रखने रहब कि ई हमर भौजाइ नहि छै, ई हमर माय छै, माय। माय मरलाके बादमे शायद हम नीक कर्म कयने होबै, ताहि दुआरे हमरा मायके रूपमे हमरा ई भौजाइ भेटल छै। ताहि दुआरे कहै छी कि हमरा भाभीके कोनो कोनो किसिमके अशब्द बात अहाँ नहि बाजब। केहन बात अहाँ बजै छियै? हम कोनो नहि बुझै छी से केना कहि देबै कोनो बात दीदीके? एहि चीज सबके लागी अहाँ टेंशन नहि करू। सेहे बात कहि दे। चल, अखनी दियो तोरा दू थप्पड़। लोग के अंगना घर जाय, जेकरा सबके हमरा गाड़ी में बजऽ के औकात नहीं, तेकरा सबके घर जाके बात सुनैत रहैया। बुढ़बा हरदम पिताइते रहे के जेना हम बुलबो ना करू गाँव घर में, खाली घरे में रहते कहाँ। फेर मन जब मुँह लागल तोरा सन के बेटी लोग के राज काज सम्हारे, आई भरि दिन मोबाइल लऽ के टिकटॉक बनबैत रहे, स्टार बने स्टार। देखो हो बाऊ, हम बिसरा गेल छलिए। हेलो गाइज, हाँ, हमारा नाम है चंपा, ये हमारा पापा जी, और देखो रिसाने के बाद हमारा पापा जी कितना अच्छा लगा। टिकटॉक बनबैया, घर के काम फुरेबे नहीं करे, TikTok hello guys hello guys. Hindi बोलै छै, इंग्लिश बोलना, बोल इंग्लिश में। दिमाग काम नहीं करे, बेटी चाटी के काम है घर ने भनसा भात घर अंगना कर। जा जा जा। देखब तो तोरा हम एक दिन स्टार बन के देखब, सब कहते चंपा के बहू, चंपा के बहू। गेलै ऐसे कि नहि? चंपा के बात करैया, हमरा लोग नहीं चिन्हैया। चाचा नाम से पूरा अगल बगल गांव में लोग चिन्हैया, आ चंपा के बाप नाम से बेटी नाम से हमरा चिन्हत। एहने मंग मेरा मत। बठिया छै रे। हाँ दिल से काका। हाँ आबा आबा एनी आबा, हमी छियै बठिया। ए केना की छै समाचार? ठीक है हो, एनी आबा ना। आबै छै जगह घुमि के। होते आबा आबा। ई बुढ़बा एनी कथी कर गेल छलै, कुछ समझ में नहीं आबे। सुन त कथी कहै छियौ? हाँ काका कह ना। कहली खेत के दोसर गोरा के है। हाँ एहिमे कोदार पारे देखलियो कैला? ओ काका ई खेत ने ठीका में लेने छियै, एहिमे सब्जी साग सब रोपबै, बुझलह? आरे पटिया भाई के तो नौकरी धरा देलही, झोपड़ी सन के घर छलो उ महल बना लेले, आ तब हो तक तोरा दोसर गोरा के नौकरी चाकरी करे नीक लगे छौ? हो काका हो, खेती पाती नहीं करबै तो कथी करबै बैठल से कहता। जब तक हमरा शरीर में जान है ने तब तक हम करबे करबै, 2 पैसा कमेबै तो हम अपन भाई के सहयोग करबै। रे पोठिया से बात तो हम बुझलिए, तू तो खेतिए पाती कऽ कऽ अतेक अगाड़ी बढ़ले, लेकिन अखन भाई के नौकरी भेलो, भाई के विवाह के लेगो, तऽ कनि नीक ढंग से खैते पीते आराम करते, आबो तोरा सुख चैन के जना नहीं लिखल छौ? सब दिन से काम धंधा केने छी ने तऽ हमरा बैठल नहीं नीक लगे, बुझल? ताहि दुआरे करै छियै। आ ठीक है पोठिया, ईमानदारी पे काम काज करऽ के सीखे तऽ पोठिया से सीखे, नहीं कोनो बात, बढ़िया मेहनत में लागल छै, ठीक बात है। लेकिन एकटा बात बहुत दिन से मन में लागल है, तो अपना भाई के जे बियाह के लिए रंजित के उ भावो मानदान करे हो कि नहीं? तोहर परिवार के कन्या मान सम्मान करे हो कि नहीं? हो काका हमर परिवार ने बहुते हंसी खुशी से रही, बुझल? आ उ कन्या जे आयल है ने उ बहुते बढ़िया है, कोनो चीज के कुछो नहीं होय दे, बुझल? बड़ी नीक से उ रही। लेकिन एगो बात कहै छै, हमरा काम करऽ दे, काम में कनी लेट होते, एते बात जे करबे तऽ भऽ गेलै। ठीक है ठीक है, ले नीक से काम कर। होते ला भाग्यशाली छै तू की। हाँ हाँ। आइयो अभी तक नहीं यहाँ बैठले छियै। हाँ तो कथी करू, मोबाइल चलबै छी। हे भगवान कते ना समझ छियै आइयो। उ तो ओकर बड़प्पन छै जे अहाँके काज नहीं कर दया, लेकिन अहाँके फर्ज की है, अहाँ जाके काज करबै ने। एना कैला हमरा पर डाँटि के बजै छियै? दीदी करि लेलकै काम तऽ की भऽ गेलै? हाँ हाँ उ हमर माई समान काम करते करते मरैत रहू आ यहाँ बैठल रहो। हम कहाँ ना डाँटि कहाँ से बजै छी, दिमाग खराब करिया, मूड खराब करिया। जब अहाँ पढ़ल लिखल बात नहीं बुझै छियै अहाँ मूर्ख से तऽ बड़का मूर्ख भेल ने, दिमाग खराब करिया हमर। ए तकरा घर में ई कहानी चलि रहल है, देखी बिजली तोरा साथ हम कथी करै छी। दीदी या दीदी, दीदी घर सब तऽ खुलले है, कतऽ चलि गेलै? बुझा घूमे ला गेल छी, ताले हम यहाँ बैठी छी। साईं बबुआ अभीते से नहीं पटे है, इहे है मौका फायदा उठबऽ के हमरा। जा ई लोखिया कभी एलै आ आबि के सुतल है। लोखिया लोखिया के रहता, हम तोर दीदी छियौ। दीदी गोर लगै छियौ। खुश रह। कभी एलही तू? हम कभी एली, बैठल बैठल उघा गेल छलियै, अपना कतऽ चलि गेल छलियै अंगने अंगने बुलै ला। गई काम से गेल छलियै आ तू एला तऽ फोनो न कैले ग, आ भनसा भात हम बना के रखतियौ। हाँ नहीं दुआरे नहीं कैली हम, तोरा जाइ छी दीदी के सरप्राइज देबै, ताहि दुआरे चुपे चुपे हम चलि। आ आ कहलियो घर के समाचार ठीक हो ने? हाँ सब कुछ ठीक हो। आ टोला पड़ोसा के? हाँ सबे कुछ है। आगे कहलू कि दीदी तोरे घर ला तऽ बिजलियो के बियाह भेलै तऽ ओकर केना ई हाल समाचार? गई ओकर हाल समाचार पूछै छै से भरि टोला में नहीं होते ककरो भेल ओहन ओकरा साथ होते आ अपना घर पर ना वो अपने से कुल्हाड़ी मारे। आगे कथी भेलिए से? गे वो अपना दियोर के बियाह कलके ग आ तोरा थाहे हो कि दर दियाद में ककरो नहीं बने ही। दीदी तोरा पास इहे असली मौका हो, मौका के तो फायदा उठा। गई तू कहबी तब हम नहीं बुझै छियै आ कहलू चल चल गोर हाथ धो। बहुते बेर भऽ गेलै, मर्दबा तऽ रौदमे टटाइत होतै, भूखे ओकरा प्राण छूटैत होतै। चल कमरा चाय बन। देखिए भूल गेलियै। रंजीत, यो रंजीत बाबा। हाँ भाभी। हाँ सुनू ने, हम भनसा भात बना देने छी, अहाँ सब खा लेब, हम भैया लग जलखै लऽ कऽ जाइ छी। भैया लग जलखै लऽ कऽ अहाँ जाइ छियै? ये भाभी एतेक अहाँ परेशान भऽ कऽ खाना बनेलियै आ फेर अखन जायब ओते रौदामे अहाँ चौरी, हम दऽ अबै छी। लाउ दौड़ले जाइ छी आ दौड़ले अबै छी खाना पुंगा के। हे भगवान एना करू भाभी, अहाँ जायब ओहिसँ बढ़िआँ हम जायब ने, आ संगे संगे भैया जरे खाइयो लेबी कनी। लाउ बात बुझू ने बौआ, हमरा बुझाइ छै अभी तक अहाँके बचपना नहि गेल। भैये जरा अहाँ खेबै कि आब अहाँ अपन घरवाली जरे खाइ? हमरा घरवाली जरे नहीं भाभी, अहीं खाए दुनू दियादनी मिल कऽ। हम अपना भैया जरे जे नहीं खाइ छी ने दुइयो कर, ता तक हमरा पेट नहीं भरे। गोर लगै छी भाभी, हमरा जाय दिअ ने। गोर लागल कोनो जरूरी नहि है, चुपचाप कनिया लग जाकऽ बैसू, हँसू बाजू। एते सुकुमार भऽ कऽ एते रौदामे जैते, हम आबै छी। नहि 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 एना करू भाभी, ई हमरा दिअ लोटा लाउ, लोटा लाउ। बात हम केना अहाँ करै छियै? जेबै तऽ जेबै हमही। जाओ, अहाँ अपन जिद छोड़ै वाला छी? जे जिद पर अड़ै छी अहाँ ओ पूरे करै छी, तऽ जाउ पुंगा कऽ आउ जाउ। ठीक है भाभी, अहाँ खा लेब। हम खा लेबै, कहऽ के जरूरी नहीं है। जाओ न जाओ, कथी मुँह तकै छी उनटि उनटि के। भगवान एहन देवर सबके दीह, हमरा कते अपना महतारी लेखा माया प्रेम करे है। हेलो गाइज, देखियौ हमर घर अहाँके केहन लगैया? बढ़िआँ लगैया तऽ कमेंटमे कहू। लेकिन एगो ई दुखके बात भऽ गेल है कि हमर बाबू हमरा छोड़िके आ कतना चलि गेल है कि केहन है बुढ़बा से। हमरा रील बनबैमे एते देरी केला भऽ जाय मालूम है ई बुढ़बाके कारणसँ। ए कथी फील्ड बनबै छै हरदम? हाँ बाउ फील्ड नहि, रील कहिए का रील। तू रील बना चाहे फील्ड बना, तू जे हमरा बारे में बुराई करै छी टिकटॉक में, ई नीक बात बुझायो गे? तोरा कारण से हमर वीडियो नहीं पब्लिक तक नहीं पुगे, तै पर तो पब्लिक सबके कह नहीं पड़ता। अब इहो बात सब कह दिए जे घर में 1 किलो नून पड़े है, 2 किलो तेल पड़े है, हमर बाप जाए मुड़ी पर छाड़ फेंका खेत में। जवान बेटी अछे हम जाए छी खेत में छाड़ फेंक गई, दिमाग में साफे। देखियो गाइस हमर बाप कते रिसाइल है हमरा पर। कह चुका एकरा जे कहे के दूगो बात मोबाइल के फोटो फोटो मोबाइल बंद कर, बंद कर, जो खा लगा। भूखले प्यासले हम खेत से लिए छाल फेंक गेलिए, लोग के बेटी पुतोह रहे है तो बेटी पुतोह फेंक जाए। हमरा नसीब में एहन बेटी सटा गेलै देखी तऽ खाली मोबाइल में टिकटॉक कथी रील की फील कहे है। जल्दी ला खाय ला ला खा डर ना तऽ ला खा ऐठ के बोलैत रहै छै। आ ई कथी है खाना के टाइम में तो हमरा मुड़ी तरकारी की छै? हौ हम भात अइला नहीं बनबऽ पैलिया, हमरा लाइव में छली बैठल आदमी सुन के छलै आउ न आउ न कतऽ छी चलि गेल, ताहि दुआरे हम छोड़ि देली भात। तू लाइव के चक्कर में आइ भात नहीं बनैली है, एना में हम भूखले मर जाए, ई मुड़ी खा के हम कते दिन जीबै गई? हौ बाबू तू हम बड़ बजने छै, एक दिन खा ले न मैनेज कर ले न, हम दोसरो दिन से बना देब, तखन से बड़ बजने पूर। ऐ ई देख जा, ई खाइल जेतै? ई अखनी खाना खाए के समय में अखनी हम खाओ कि आलू तालू के उसैन देने है, ई कथी से घटत? हे भगवान एहन बेटी 7 घर मुदैयो के नहीं दीह गे। तोरा संग के जवान बेटी तखनी कोन घरे तरुआ सब उनटा के देतै से एकदम खा के एकदम पंखा नहीं पड़त। है हमरा ते फुर्सत नहीं तरुआ तरुआ छाना के दे के तोरा खाइ ले। तोरा ला तोरा बनावे के टाइम है खाली रील बने है कि कट के फील से बने है टिकटॉक सब बुझली कि नहीं इधर नहीं खाइ छियै हम एहन जे मन है से तू कर। खाना नहीं खाए से मतलब नहीं हमरा। बिजली गे बिजली गे कतऽ छै गै? बुझाइ घर में नहीं है, इहे मौका है। जा हमरा देख के मुंह करा झापे छ कनिया, हम बेसी दूर के नहीं छी, हम तोर पड़ोसिए छियै। ए बैठू ना, आउ ना, दो ना तोरा। तऽ कहलियै ग तोहर दियादनी सब कतऽ गेल छ? नहीं छ घर में? नहीं, घर में तो कोनो कोरा नहीं है, के सब कोई बाहर गेल है। कहू ना कोनो बात है? कोई नहीं। कहलियै कन्या घर में पहली बार तू एल ह बुझल ना, घर के सिस्टम मालूम तोरा था नहीं छ, एहि घर में बड़ बड़ लीला चले है। लीला? कथी के लीला? हम तो कुछो नहीं बुझली दीदी। एगो बात कहै छै कन्या, तोरा कहबो तऽ तू अपन दियादनी सबके तऽ नहीं कहबह ने? नहीं दीदी, जब हमरा लागी सही रहते तो हम कैला केकरो कहबै। आ ओहनो अहाँ सब हम पड़ोसिया छी, निमन बात होती तब ना अहाँ एलियै समझाबऽ के लागी। कहू ना। सेह बात कहै छै कन्या, तू अपन दियादनी के नहीं कहि दहन, बीच में झगड़ा नहीं लगा दहन। नहीं कहबै, कहू ना अहाँ। तोहर दियादनी छा बिजली से बड़ी चालाक छा, तोहर घरवाला जे नौकरी करे छा ने आ पैसा जे आबै है तो पूरा अपना बस में कयने है धैने है, आ तोहर घरोवला के अपना बस में कैलने मती उती बुझा मारि लेने है। ओहि दुआरे कहलियै ग कि आब तू एल ह घर में तऽ आब तू घरवला के केना के राखबह से आब तू सैंत के राख, बुझलह ने? ई सही बात कहै छी दीदी अहाँ। है कनिया तोरा हमरा बात पर विश्वास नहीं होइ छ ने तऽ तू देखन तोहर दियादनी जे एतऽ ने तऽ तोहर घरवला के जेहे कहतऽ सेहे करतऽ। आ तोरो घरवला अपन भौजाइए के बड़ाई करैत रहे, करैत रहे कि नहीं करैत रहे? अच्छा ठीक है दीदी, अहाँ हमरा कहलियै नहि तऽ हम पहिले से ध्यान नहीं दै छलियै, लेकिन आब ध्यान देबै। कोनो बात एहन गलत लगतै तब हम अहाँके कहब। हते कनिया तला तोहर दियादनी चलि एतऽ तऽ बड़ी झगड़ा करते हमरा। तोहर दियादनी एक नंबर के नंगटीनी है के, आ ई बात ककरो नहीं कहन, बुझलह ने? ठीक है हम जाइ छी। होतै, जाउ। पेट्रोल पर तऽ सलाई छीट देलियै, आब देखी कते धिंधोरा लै है, आब यति मत जाकरा। हे भगवान, देखी तो एक तऽ धिया पुता सब सबटा गोरहनी तोड़ि देलकै, आ ई मालो जालो वाला सब जे आबै है तऽ कात लगा के नहीं लऽ जाइ है, सबटा गोरहनी के खुंडी खुंडी कऽ देने, खुरी खुरी कऽ देने। घर कऽ लेबै तऽ ठीक रहता। कनिया कथी करैत रहै छ हरदम कामे काज पर तोरा सबके ध्यान रहै छौ? काम नहीं करबै काका तऽ कथी करबै? देखती ने सबटा गोरहा के तोड़ि देलकै, ककर माल जाल तोड़लकै नहीं तोड़लकै। रास्ता पैरा काट में राखबह तऽ माल जाल धिया पुता तोड़बे नहीं करतै। कहलियै गे कनिया हरदम कामे काज में देखै छियै लागल, पोठियो रही हरदम खेत में लागल, कैला तोरा सबके आराम करैके मन नहीं करै छौ? आराम करि कऽ कथी करबै काका? दुनू प्राणी कोनो काम धंधा करबै तब ने 2 रुपया कतौ से अयतै, बैसल अयतै कतौ से? देखऽ कनिया, एहि दुनिया में लोग खाली हाथ एलै आ खाली हाथ जेतै। हम कहै छियै जान बचा बचा के काम कर न। सुख के कोन बात है काका, आब घर के सबटा काम धंधा छोटकी कनिया सम्हारे है आ हम बाध बोन के काम सम्हारे छियै, कहाँ भीड़ वाला काम है से। मान गेली कनिया, ईमानदारी कोई सीखे तऽ तोरा दुनू प्राणी से, लेकिन भगवान जेना तोरा मन देने छौ, लेकिन कोखि में संतान दऽ हेतौ नहि तऽ तोरा सब चीज भगवान पूरा कऽ हेतौ। तू चिंता नहीं कर कनिया, आइ नहीं काल्हि हेबे करतै। भगवान के घर में देर है अंधेर नहीं। से बात तऽ ठीके कहै छथिन काका, आदमी के जे अपना हाथ में रहितियै, तकदीर में रहितियै तऽ एते दुखे ने काटतियै। सबटा लीला तऽ भगवान के ऊपर वाला के है, उहे चाहते तऽ हेतै, नहीं चाहते तऽ नहीं हेतै। तू कनिया मन नहीं उदास कर, जेहन तोर मन सफा छौ भगवान एक ने एक दिन तोर मनोकामना जरूर पूरा करत। आ कहलियै ग छोटकी दियादनी लबकी जाय लग मानदान करै छ कि नहि? मानबे नहीं करे है काका, वो अपना बहिनों से बेसी हमरा माने है, प्रेम करे है। एहि बात सुनि के हमरा बड़ा खुशी लागल, लेकिन ठंडा पहर काम करिए कनिया, एते धूप में नहीं करे काम, बुझला? हाँ, ओना तो गोरहा सब उल्टा देने छियै, रौदा बेसी भऽ ल हम जाइ छी। अहत आ बढ़िया जगह अपना घर परिवार में मिलजुल के रहिए। ठीक है। दो तू तू हाथ दो। कहलियो तू तो खैला बौआ, तो एना कर तू खेत में नहीं रह, घरे चल जा। नहीं भैया, तू तो खेबे के लागे नहीं, आराम कर कनी खाल तो तोर हाथ बटा दै छियो हम। नहीं बौआ, तू एहन काम नहीं कर रे, तू पढ़ल लिखल छे आ खेत में जे काम करबी तो लोग सब देखते तो कथी कहते हैं कि भाई के खेत में काम करबी पढ़ा लिखा के, नहीं कर तू काम। केहन बात करै छा भैया, हो आइ जे भी छी तोरे बदौलत नहीं, पढ़ा लिखा देला, शादी विवाह करवा देला, आ तोरा हेल्प कर में हमरा कथी के लाज। देख भाई, लोग के नजर और बात कभी कत कथी भ जाए ने से तू नहीं बुझबी। हम तोरा अतबे कहै छु भाई, तू खेत से चल जो घरे। अच्छा ठीक छे, लेकिन एगो बात कहै छियो भैया, आब तू एना जन बन में नहीं खट, तो अपना भाई के अते योग्य बना देने छो, हम तोरा आ भाभी के कमा के खिया सकै छियो। देखी भाई, तू तो जानी छी ती अपना और के एको कथा खेत न है, तो हम घर में बैठ के कथी करबी से कहत। आय हम ई काम कयने छियै तो ई काम करे में हमरा बढ़िया लगी तो करै छी, बुझलिए? तू ओहि लागी टेंशन नहीं ले। ए तोरा खेत के चिंता लगे छो ने? कोनो बात नहीं भैया, हम तोरा खेत किन देबो, लेकिन तू दोसर में एना जन बन में नहीं आब। रे भाई रे, तू ओते धोआ कतऽ से लेबी से खेत किनबी? रे हमरा कमाई से घर के खर्चा उर्चा चली ने भ गेलै, तोरा नहीं किनऽ पड़तौ खेत, बुझलिए? नहीं नहीं, हम खेत लेबै तऽ लेबै, कतऽ से पैसा लेबै नहीं लेबै केना किनबै वही के टेंशन तू नहीं ला भैया, तोरा हम दोसर में नहीं खटा देबो जन बन में एना। ओते तू पहिने घरे जो, घरे जो तू जल्दी चलि अइहा। हम चलि एबै जल्दी, जो। ला। सतयुग में राम के भाई रहे लक्ष्मण, से भाई के लागी कोनो चीज करे के लागी तैयार रहे, आ कलयुग में एगो हमर भाई है जे हमरा लागी उ कुछो करे के लागी तैयार है। भाई रह के चाही ओहन, कते निक भाई हम हमर। दीदी छे गे, दीदी आगे तू कतऽ चलि गेल छली घर में ताला मारि कऽ? गए हम कनी टोला देखन गेल छलियै गा। तो तऽ घूमते रह, हमरा तऽ भूख से परान जाय हवा। कोन काम से गेल छलियै? बिजली के घर में आगि लगबे लगायल छलियै। आ गे तू ओकरा से मिलान छी रखने, अपना सब जोरे ओकरा झगड़ा भेलै तऽ तोरा मालूम नहीं हाउ? गे हम ओहि शौतीन से मिलान राखू तकरा से हमरा जन्म जन्म के दुश्मनी है। हम ओकरा घर एहि लागी गेल छलियै कि ओकरा दियादनी के सिखबे पढ़बे के लागी। तऽ केना काम बनलौ? गए काम तऽ बनले बनले है, महज हमहूँ दिन बिसरा जेबै। अच्छा अच्छा कपड़ा चढ़बियौ यौ लड़का के चाचा, अच्छा अच्छा कपड़ा चढ़बियौ यौ लड़का के चाचा, लड़की छै कॉलेजिया यौ लड़का के चाचा, अच्छा अच्छा गहना चढ़बियौ यौ लड़का के पापा, अच्छा अच्छा गहना चढ़बियौ यौ लड़का के पापा, लड़की छै कॉलेजिया यौ लड़का के पापा, आईफोन मोबाइल चढ़बियौ यौ लड़का के पापा, आईफोन मोबाइल चढ़बियौ यौ लड़का के पापा, लड़की छै टिकटकिया यौ लड़का के पापा, लड़की छै टिकटकिया यौ लड़का के पापा। कते अहाँ गीत गबैले छी, हमरा सुनैत सुनैत तऽ बर्दाश्त सब फाजिल हो गेला। यो कथी लाते पिता गेलियै हा, गीत नाद जे नहीं गेते फेर शोभा केना देते? से बात तऽ हम बुझै छियै, कखनी से सब गीत गाबै है, कतेक टाइम भेलै, 2 घंटा से बैठल छी, आब अयतै पंडीजी तब अयतै पंडीजी, कोनो चीजके टाइम है कि की, जखनी मन तखनी छेका बटै, देखै हँ भतीजाके मुँह। यो कुटुम आबिते होते पंडीजी पूजा करबऽ गेल छलै ग, 5 मिनट में पुरि जेतै। 5 मिनट, 5 मिनट कहने है, 2 घंटा से बैठल छी। कते बुढ़वा तभी से धरफड़ाय है, मुँह है मुँह नोचि लेती। से आबे तिलक। हे, बैठ गेला। हरू तिलक ले खाली ले गीते गबै। बैठल। गावत रह तू सब भरि दिन गीत। हो काका, कतऽ जाइ छा? कतऽ जाइ छी? लघु शंका के कहबै छी, कतऽ जाइ छी? हो बैठा न, अकेले हम केना बैठिए? बैठा छी से आबै छी हम बाहर भीतर से। जल्दी अइहा। कहाँ से आबे तिलक हरू तिलक। जल्दी जल्दी पंडीजी के मंगेतै से नहीं, खाली गीते गावे है, खाली गीते गावे है। डोरी भला के। ए हट न बउआ, बाद में तू पानी भरी, हट न। आय हो, तू बड़ धरफड़ायल छो आ मुँह कान देख के बुझाइ छौ तू ओहि गाम के नहि छो, कतौ आन गाम से आयल छो, मेजबानी आयल छो? हाँ, हम आन गाम से आयल छी, एहि गाम में छेका दियल आयल छी। छक्का दियो केकरा एहिठाम काका? जे इनरजीत नहीं, इनरजीत, ओकरे एहिठिन आयल छियै। इनरजीत के बहिन से? आय हो बुढ़वा, बेटा बलाय भऽ गेल छ, बोझ भऽ गेल छ जे ओकर जीवन बर्बाद करे पे उतरि गेल छो। जीवन बर्बाद? हम ई बात तऽ नहीं बुझलियै बउआ, कनि खोलि कऽ बता न, लड़की में कोनो खोट है? खोटे नहीं हो बुढ़वा, पूरा खोट है। लड़की तो एक नंबर का खराब है। एगो छौड़ा से प्यार करे छले, ओहि छौड़ा के लऽ के एक महीना भागि गेल छले आ एक महीना के बाद घर एलै। ओ, ई बात छै? हाँ। तब हम सोचै छियै कि लड़की के भैया अटे कैला धरफड़ धरफड़ करै छै विवाह करे के लागी। बउआ, तोरा बहुते बहुते धन्यवाद दै छियौ, जाय हमर भतीजा के जिंदगी बर्बाद होइ से बचा लेले तू। होते काका, वह लड़की से नहीं करिए तू अपना भतीजा का बियाह। ले ले, आब गोरो हाथ नहीं धोबे हम, टेंशन भऽ गेल हमरा। होते, केहन आदमी सब है जे सच्चाई बात है तऽ कहि दिए के चाही ना। एना में तऽ लड़का लड़की के दुनू के जीवन बर्बाद भऽ जैतै। देखी तऽ। भैया सबके तऽ देखै छी तेल चाटा कतऽ गेल, या हो भैया सबके तऽ देखै छी तेल चाटा कतऽ गेल। उ तऽ तिलके के बेरिया में झाड़ा फिरे गेल, उ तऽ तिलके के बेरिया में झाड़ा फिरे गेल। उठ, भऽ गेल गीत नाद। कथी भेलो काका? तू पूछै छै कथी भेलै? ई प्रश्न के ओकरा पूछे कथी भेलै छै। यो कुटुम, कथी भेलै ना आवेश में अहाँ सब चलि एली? ई लड़की एक महीना से दोसर छड़ा में डरा जरा भागल छलै आ तेकरा विवाह के रहा भतीजा जरा। कह तऽ, एकर जिंदगी बर्बाद करे में कतेक बड़का एकर हाथ है? चुपचाप बियाह करा रहल छै। यो के कहलो एहन झूठ फूस बात? एहन कोनो बात न है। के कहलक? बड़ी मुंह सफा करके बोलैया। नहीं, के कहलो का नाम तऽ पहिने अहाँ हमरा कहू। के कहलकै या कोई कहलकै, ऐसा कोन मतलब? हमरा नहीं आब तिलक चढ़बे के, नहीं हम विवाह करबे आब। तो मेहमान, हमरा अहाँ से गप करऽ के है। अहाँ कहू की करबै, बियाह करबै कि नहीं करबै? अहाँके टोल पड़ोस के काका के बात हमरा सुनऽ के नहीं है, अहाँ हमरा डिसीजन दिअ। देखियौ भाईजी, अहाँ हमरा सच्चाई बात नहीं कहै छली, अहाँ ने हमरा धोखा दै छली। हम कहै छी कि आब अहाँके बहिन से हम शादी नहीं करब। चल बुआ चल, ई सब सामान एकरा छोड़ देली, एकरा भिखारी समझ के दान कर देली, चल। एहन घटिया आदमी है। जा ए बौआ, सुन न, ओहो छौड़ी काना लगले। की करू हम? बार बार एकर रिश्ता टूटि जाइ है। कथी करू, हमरा कुछ नहीं समझ में आवे। चला। बौआ। हाँ काका, जाइ छो? हाँ। जाउ नहीं तऽ कथी करू? एहि बेस्ता घर में हम कुटमैती करू? तू तऽ बौआ हमरा आँखि खोलि देले। आइ कथी खोलि देबऽ काका? हम ओहन आदमी नहीं छियै, जे सत्य बात है ओ हम कहबे करबै। कते स्वभाव के लड़की है, एकरा से जे हमर बियाह भ जीते तो हमर नसीबे तेर जीते। इएह छै बौआ लड़का, एकरे गेल छल छेका देबऽ के लेल। ए ये हवा। की करबह काका, बियाहो शादी नहि नसीब कपार से होइ छै, जतऽ होइके रहै ओतऽ होइ है आ जतऽ टूटक रहै टूटे जाइ है। बौआ तोहर विचार स्वभाव बड़ा नीक छौ, एकटा मनमे लागल बात है, कहियौ? हाँ कहो ना। कहलियै ग तोहर नाम कथी छौ? हमर नाम बिजली कुमारी। कहलियै ग बौआ तोरा पसन्द छौ ई? की सोचै छै बौआ, पसन्द छौ? लड़का तो देखा सुना में सुंदर है, बढ़िया है, लेकिन एहि के मामला में नहीं हमरा घर के आदमी से बात करऽ पड़ता, फैमिली से। ठीक छै बौआ, शुभ काम में देरी कथी के, चल ना अखन तऽ तोरा गार्जियन से हम बतियाइ छी। ठीक है काका। चल बौआ। ओकरे कारण से हम ओहि दिना फुट फुट के रुअल छियै, ताले हम ओकरा से बदला नहीं लेबै ताले हमर दिल के सुकून नहीं मिले वाला है। ओकरे कारण से अपन भैया के भय टोला में बेइज्जती भेल है। जे बेइज्जती भैया के करके उ सब तो करबे करके, मज हमर घर उजाड़ के अपन घर बसलकै, ओकरा लगे है कि हम ओकर घर बसऽ देबै, हमहूँ ओहने उजाड़ देबै। से है दीदी, ई बात हमेशा याद रखी है। हाँ चल, चल तोरा भूख लगल ना? हाँ चल। मुस्कान में अहाँ का जादू कोनो छुपल, दिल भ गेलै दीवाना। भाभी, भाभी कहाँ बजै छै? भाभी कथी भेल, कैला एते हल्ला करै छियै? कहली भाभी कतऽ हा, खाना खैलक भाभी? भाभी दिया तऽ बड़ चिंता होइया कि खाना खैलकै या कि नहि खैलकै, लेकिन घर बारी लागी तऽ चिंता नहि होइया। एको बेर हमरा पूछै छी कि अहाँ खाना खैलियै कि नहि खैलियै? ए अहाँ घरे में रहै छी, अहाँ तऽ खैनही होबै, लेकिन भाभी तऽ बाध बोन खटे है ने, ताहि दुआरे पुछलियै भाभी खैलकै कि नहि खैलकै। अच्छा नहि कोनो बात, चलू। चलू कतऽ? अहाँके कुछो था पता नहीं हब, जहिया से हम बियाह कऽ के एलियै तहिया से हम नैहरा नहीं छियै गेल, हमरा नहीं नैहरा जायके मन, जाले हम अहाँके नहीं कहब ताले तऽ अपना मन से नहीं लऽ के जेबै, तैला कहलियै चलू। भैया हमरा एको बेर कहबे नहीं केलकै ससुरारि जाय लागी, अहाँ घरे से कहने रहिते, बिदागरी मंगने रहिते भैया से, तब न हमरा कहिते। आब तऽ कहली नहीं तऽ चलू न लऽ के, हमरा हमरा टेंशन से हमर माय ओतऽ बीमार पड़ल है, हमरा लऽ के चलू। अच्छा ठीक छै, भाभी के आबऽ दियौ आ ओकरा से पूछै छियै, कहते लऽ जायब तऽ लऽ जायब, आ नहीं कहते तऽ गार्जियन तऽ उ है ने, ओकरा हिसाब से चलऽ पड़तै ने। सब काम तऽ यहाँ भैये भाभी के पूछि कऽ करै छियै, अपना दिमाग से कोन काम करै छियै? हमरा लऽ के अजय से चलू नहीं तऽ हम घिना देब। हे भगवान की भऽ गेल अहाँके, आइ दिमाग खराब करै छी। ई राखू, कोनो बात नहीं, तैयार हो अहाँ, हम अहाँके लऽ कऽ चलै छी, लेकिन हाँ आइए लैयो के आयब। एके दिन में चलि एबी हम, कथी ला जेबी ओहन काम कर? आइयो अहाँ मूर्ख छी जे अहाँके समझाबऽ पड़तै? आइ जे हम नहीं एबै घुमि कऽ तऽ काल्हिसँ हमर ड्यूटी छै, ड्यूटी छुटि जेतै ने। अच्छा ठीक है, पहिले चलू, कहिया एबै या नहीं एबै से हम ओतऽ जाके सोचबै। अच्छा ठीक छै, तैयार हो, तैयार हो, लेकिन हल्ला नहीं करू। अरे तोरी में ककरा लागि गेलै ठोकर, हम चिन्हबो नहीं केलिए ग, भागऽ दे नहीं तऽ अपन नाम फंसा देत, अभी चिन्हबो नहीं करते बेहोश में। नहीं ठोकर मार के भागि गेलै। जा के बाबा बिजली भौजी है, बिजली भौजी, ये बिजली भौजी, ई तऽ हमरा बुते सब मरबो न करते, जाय पड़ते एकरा घरे बोलबे ला ककरो। तोरी के लेडीज सबके इहे बात भऽ जाइ, कते टाइम लगे तैयार होय में, यौ नहीं भेल यार, कते टाइम भऽ गेलै। बाप रे केना हड़बड़ायल रहै छी, कपड़ो नहीं पहिरऽ देबै, एहने चलि जाउ। अहिए जे लेट करै छियै फेर हमरा घुमो के आबऽ के है ने या? अहाँके चक्कर में नहीं हम बढ़िया से मेकअपो नहीं कैली। कहलियै कपड़ा सब लऽ लू, साड़ी सब ट्रंक में धैली से। हे भगवान, ओतेक सामान लऽ कऽ अहाँ कथी करबै? जैबै आ अयबै थोड़ी, एक महीना के लेल जाइ छी अहाँ। चलू। चलू। चलू चलू। हाँ भैया, भैया, हम जुलुम भऽ गेल हो। कथी भेल? हम बिजली भौजी के ठोकर लग गेल हो। मैं भाभी के ठोकर लागि गेलै? हाँ, चलो ना जल्दी। हाँ, वही लगा। ये तेनाही तेनाही छोड़ू, अहाँ घर में रहू, हम अबै छी। हाँ, चलो ना जल्दी। गे माय, गे माय, तब कहै छलैया हमर ऊपर ओसिया, हम अभी नहिरा जाय ला तैयार भेल छी आ ई घर से निकालि कऽ छोड़ि देलक हँ देहारि पा भौजी लग भागल ग। भौजी के कहने ठोकर लागि गेलै, एक रत्ती खरोच लागल नहि होती आ भौजी के लागि कते बेहाल भेली के जान प्राण बुझाई त्यागि देती। केहन भऽ गेलैया, कथी करू, हमरा तऽ कुछो समझमे नहि अबैया। कतै बुआ के? हाँ, वही लगा, चलो ना वही लगा। चल, चल। क्या है? भौजी, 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 भौजी। कौन भैया? ओकर तऽ बुआ के। कतऽ चोट लागल? कपार से पर फूटल कि केना? भाभी, बोलू ना, कतऽ चोट लागल? भैया ल चलो ना एकरा। चल। बुआ के मुझे हाथ में एकरा चोट लागल छै, ई हाथ नहीं पकड़। चल तो भाभी, चल तो। केहन मर्दाबा है के कसाई, केना हमरा तैयारी करवा के छोड़ि के भागल ग भौजाइ ल। हमर माय कते आशा लगेने होतै कि हमर बेटिया आयत, आ से हम ओतऽ बैठल छी टेंशनमे। एकरा से बियाह कऽ के तऽ हमर नसीबे फूटि गेल बुझाइ, केहन किस्मतमे लिखा गेल। हमरा बुझाइया कि कोई नहीं है घर में, अभी ते सही मौका है। जा कनिया, अइले छौ बैसल सज धज के, कथी भेला? कथी होतै दीदी, आइ हम नैहरा जाइ छलियै, तैयारी करवा देलक। जब घर से बाहर गेलियै गेट पर तऽ ओकरा भौजाइके कहने ठोकर लागि गेलैया, तऽ हमरा छोड़ि छाड़ि कऽ भागि गेल भौजाइ लग। ई बात निमन है? एगो बात कहिया कनिया, कोनो ठोकर ओकर नहीं लागल छ तोरा दियादनी के, बुझलका कि तोरा जाय के बेर छ, ओहि दुआरे नाटक कैने छ। हाँ ये दीदी, अहाँ ठीके बात कहै छलियै, आब हमरा अहाँके बात पर विश्वास होइया। विश्वास भऽ गेल? हम अभी तो कहै छियै कि ताले तू अपन घरवाला के अपना हाथ मुट्ठी में नहीं करबह ताले तोरा गुजारा नहीं होता, अग्रिम दिन तला तो मारता। दीदी अहाँ सही बात कहै छियै। तब एकरा देखै छियै खाली भौजाइए के बड़ाई करैत रहै है। नैहरो जाय ला कहलियै यऽ तऽ कहै हम अपना भौजाइए से पूछि कऽ जायब, भौजी कहती तऽ जेबै आ नहि कहती तऽ नहि जेबै। पता नहि भौजाइ जोरे एकरा कोइ चक्कर उक्कर चलै है कि केना। तोरा घरवाला के बिजली ओ अपना पेट में रखने है, कमा के आबी तो सब पैसा तो ओकरे दै अपन भौजाइ के। आ तोरा मालूम नहीं छा कि बिजली बझिनिया है के गा, ओकरा मन में दया धर्म कतऽ से रहतै? अहाँ सहिए बात कहै छी दीदी, ओ आब हमरा चित्त मन से उतरि गेल। आब अहाँ देखियौ घरमे आब हम एकरा नाटक लगा के धऽ दै छी, नतीजा लगा के धऽ देबै, देखैत रहियौ ने। ठीक है तऽ कनिया, हम जाइ छी, फेनो चलि आयब तऽ होतै। होतै दीदी, होतै, जाउ जाउ, अहाँ जाउ। ई तऽ शुरू दिना हमरा कहलकै तऽ हम एकरा बात पर विश्वासे नहि करै छलियै, लेकिन आब हमरा यकीन भऽ गेलै कि ई हमरा साथे एना करतै। दोसर दिन से आइ बड़ी हमरा नीक कमाइ भेल। आइ जिका कमाइ कहियो भेले नहि छलै, बड़ी नीक। जाइ छी आब घर। रे पटिया। हाँ काका। रे सुन, कथी कहै छियौ? कह ना। आदमी छै कि मनुष्य देवा हरदम कमाइ कमाइ में रहै छै। ओ भेलो कथी, कैला एते पिताइ लगला तू? खाली ढौए के पीछे रे, ढौए के पीछे। आज जे तोहर परिवार जान से चलि जेतौ तऽ सात ढौआ लऽ के ओकर जान बचा लेबही? काका, तू केहन बात बजै छा हो? हमर परिवार के कथी होते हो? आय तू एहन बात नहीं बाजा। हम ही उनटे बात बजै छी। घरे से फोन तर आयल छलै कि नहि? नहीं आयल छलै हो काका। भेलै कथी कह न। भेलै कथी? आइ तऽ कनियाके ठोकर मारि देलकै। एगो गंज पिया छलै के गोटी खेलै छलै छड़ा, ठोकर मारि के गाड़िए लऽ कऽ ठोकर मारि देलकै। हौ काका, हौ केना है बिजली, कह न। केना है से पूछै छै? बचि गेलौ, हाथ मात्रे टूटलै यऽ। पाइ पाइ नहि कर, पाइ लऽ कऽ ताजमहल बनेबै, परिवार एहन रहतौ तऽ। हम कहै छी घरो परिवार पर ध्यान दै रे पटिया। केहन बात बजै छा हौ? हमरा घरमे हमर भाय है ने, हम ओकरा भरोसे छोड़ि के अबै छी, बुझल? ओना नहि बाजा। जहिया तोहर भाय छलै कुमार तहिया तोरा परिवारके देखरेख करै छलौ। आब तऽ ओकरा शादी विवाह भऽ गेलै, ओ अपना कनियाके देखतै कि तोरा कनियाके देखतौ? एकटा बात सुनि ले गौरसँ, भाय जड़ भऽ कऽ कहियो नहि रहलै। जेना बाँस अलगे अलगे होइ तहिना भाय आइ नहि काल्हि अलगे हेबे करतौ। हौ काका, केहन बात करै छह? हँ, हम दुनू प्राणी ने हम अपन भाईके बहुते कष्ट कऽ के पारने छी, बुझलह? ओ कहियो नहि धोखा देतै आ कहियो नहि बिसरतै, बुझलह कि नहि? तू जे बजै छी ने ओ बात सब सतयुगमे होइ छलैए। एहि कलयुगमे तोरा भूल लागल हो जे तोर भाय तोरा साथ देतौ। हौ काका, ल ल तऽ अभी हमरा जाय दा। तू केहन बात बाजि देला ने से हमरा टेंशन भऽ गेल, बुझलह? बादमे बात करब। नीक बात कहै छी तऽ कटान लगै छौ। देखी थप्पड़, एक थप्पड़ सुता दे बोल हम। हां, अपने मने तो सुता देबी। हां गई, बेटा के चिबा देबो तोर। तोरा बेटा के चिबा देबो। भाई के खा देबो। तोरा भाई के हम खा देबो। दीदी के खा देबो। तोरा दिल चड्डा बाप के हम देखै खा थप्पड़, देबो। एक थप्पड़ तू मारि मारी देबो। दा तू कथी करै छी गे? खाऊ की कभी आती सारा आदमी। गाय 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 हलो ही उठ हमर बहन के केना मार लाज बिगड़े। दीदी, नहीं मारी ना। आगे तभी से तोरा मारे आ तू कहै छी कि नहीं मारही। गे, हम सब मार नहीं करै छियै, हम सब टिकटॉक बनबै छी, टिकटॉक। अहाँके वीडियो बनबै छी अहाँ? ये अहाँके लाज बीज नहीं लगैया? जेना अहाँ बिगड़ल छी तेना हमरा बहिन के बिगाड़ै छियै। आ यहाँ देखने छी वाला मोबाइल वीडियो चले के कि अहाँ के आँख में मोतियाबिंद छड़ने आब। देखू तऽ वीडियो बनै कि नहीं बनै के। ए, अहाँ टिकटॉक बनबै छली ने? अगर छौरी तोरा 20 चोट समझाबै छी कि एकरा जरे ने पीछा लग, बुझली ने? तोरा बिगाड़ के धऽ देतौ। खाली कहत रहे हेलो गाइस, हम ई चीज कर छी, हेलो गाइस, ई चीज करत रहै छियै। खाली अपनी करते करते अगर दिन कटि जेतै। करते नहीं तऽ आँय अहाँ जगह केला धंधा करब घर में से। आ बेसी लोल पटर पटर हमरा लग नहि करू, बुझलियै ने? आ चल, तोरा 20 चोट समझाबै छियै कि एकरा जरे नहि रही, साफे बिगाड़ जेबै। चल चुपचाप। बिगड़ जाए अपने मन कहान ने बेसी बुझे बेट खाऊ की कहीं। कखनो सब पूछै छी भाभी कि ओकर नाम कहू न ओहि मोटरसाइकिल वाला के। ये बौआ, हम नहि चिन्हलियै, पाछाँ से एलै, ठोकि देलकै, चलि गेलै। हमरा बुझाइ छै गोटी नशा खेने छलै। अहाँ खाली नाम कहू न, ओहि सारके हम देखा दै छियै। गोटी खाइके पूरे आदते हम छोड़ा देबै, एहन मारि मारबै से। कतक आदमी छलै नहि छलै हम जानै छियै? जानती तऽ हम ओकरा नहि रोकेबै, किया आदमी पर सबसँ थुरबा देतियै हम। चेहरा देखबै तऽ अहाँ पहिचानि लेबै ने? हँ, चेहरा जे देखबै ने तऽ पहिचानि लेबै। फुर दबर भागि गेलै बौआ ठोकि के, रुकऽ के चाही ने। होते नहि कोनो बात, चलू अभी। कनिया, कनिया। ये भाभी, छोड़ू ना अहाँ, कनिया कनिया अकेला करै छी, आराम करू न। केहन बात करै छी? केना छोड़ि देबै बौआ से कहू तऽ? कनियाके कते मनमे दुख होते लागि गेल, आइ ओकरा बिदागरी रहै। हे भगवान, ओहो बुझै ने कि अहाँके एक्सीडेंट भऽ गेल छलै, एहिमे दुख मानैके कोन बात है? नहि, अहाँ बात नहि बुझबै। सबसँ पहिले हमरा कनियासँ भेंट करऽ दू। रे भाय, कहलियै चल ने कनि तार जोड़ि दे ने, तार छूटि गेलै, कुट्टी काटऽ के हब। कुटकटा मशीन के तार छूटि गेल? हाँ। चलो चलो। चल। कनिया, कनिया। कनिया, कैला एते उदास भऽ कऽ बैसल छह? मनमे दुख लागि गेल? हम बुझै छियै कनिया, तू कैला ओनामे अहाँ मुँह घुरा लेलह। तू नैहरा नहि जाय सकलह ताहि लागी नहि? कथी कहै छह कनिया, सब कतहु समयके खेल है। देखऽ ने, रास्तामे जाइ छलियै आ गाड़ीवला ठोकि देलकै तऽ हाथ टूटि गेलै, तऽ केना कऽ तू जेबह? आ टाइमपर पुंगो नहि सकली हम, बंडेज रहै करऽ लगल। हिनका हम कुछो कहै छी से हिनका सबके जे मन होइ से करै छथिन। हमरा जाय दिअ चाहे नहि जाय दिअ। लए ने कनिया, ओते नहि तमसाबऽ ने। हम अभी ते टोला पर जाइ छियै आ दू तीन टा छौरी मुगी के पकड़ि के लाबै छियै आ सनेस बारी सब पूरी खीर सब हम बना दै छियै आ बौआ हाथे तोरा हम नहिरा पठा दै छियै होतै। ए चुपचाप रहू, कोनो जरूरी नहीं कहीं सब करे के। हम कह देली हम नहीं जायब तो नहीं जायब, नहीं जायब हम, जाओ। कथी लागिन हल्ला होइ छै, कैला ई जोर से बजे यहाँ पर? कैल बस ते बौआ, आ एकर बिदागरी रहे ना, नहिरा जतियै, बहिन सबसँ मिलतियै जिलतियै, लेकिन हमरा हाथ टूटि गेलै तऽ बिचारीके नहि भेलै जायल, उहे लागी बजै है। जोर से बजतै उ कैला? अहाँके हाथ टूटि गेल हा, दुख पड़ल हा, आ ओहि के लऽ कऽ उ बजतै? ए एक रति हम दीदी पर की बजलियै तऽ यहाँ के कैला करेजा फाटऽ लागल। हम सब बात बुझै छी, अहाँ दुनू देवर भौजाई के मन में कथी चलै हबा से। तू हमरा भाभी जरे मुंह लगबै छै, तोरा 20 बेर कहि देने छियौ ई हमर भाभी नहीं, ई हमर माय है माय। अगर हमरा माय समान भौजाई पर कोनो भी किस्म के अगर दुख पहुँचैलही, तोरा वजह से एकरा आँखि में आंसू एलौ तो गर्दन पकड़ के सीधे अड़ि देबौ। कनिया सुनो ना, अहाँ ठीक नहीं केलियै बौआ, बहुते गलत केलियै। अहाँ अपन संस्कार बेच के खा गेलियै, यहे संस्कार हम अहाँ के देलियै। लव कनिया पर एगो महिला के ऊपर हाथ उठेनाइ ई बहुत गलत केलियै बौआ अहाँ। भाभी हम सब संस्कार भूल जेबै जँ अहाँके आँखिमे केकरो वजहसँ आंसू अयलै, हमर मताए समान भौजाई पर कोई ऊँचा आवाज बजतै। आराम करू अहाँ, केकरो टेंशन लिए के जरूरी नहीं है। अरे पुराई कथी भऽ रहल है, नहि भऽ रहल है, हमरा वजह से कनिया मारि खा लेलकै। कथी सोचैत होतै कनिया, ओकरा मनमे कते तकलीफ होतै लागैत। एक तऽ हमरा वजह से नहिरो नहि बेचारी जाइ सकलै। सुनू ने, ताले अहाँ खेतमे काज करू, हम घर जाइ छी। ये आ अते घर जाय जाय केला करै छी से कहू तऽ? अकेले हमरा बुते ई पूरे खेत में के घास उखाड़े होतै, कनी हाथ बता दू ना। ये कनियाके नहिरा पठेबै, सनेस बारी करि देबै तब ने जेतै, कि छुछे हाथ जेतै? अहाँ बात बहुके काज देखू ने, हम घरो अङ्गनाके हमरा देखऽके रहै ने। कथी कनिया के जनाई अभी जरूरी है? 4-5 दिन के बाद जेतै तऽ नहीं होतै? हैं ये अहाँ बाते ने बुझै छियै। ओहो दिना ओ अपन नहिरा जैतियै तऽ हमरा बीचमे हाथ टूटि गेलै, एक्सीडेंट भऽ गेलै। आ आइयो जे नहि जाय देबै तऽ कनियाके आओर मनमे दुख भऽ जेतै। आइएके दिन है, जाय दियौ ने। आ कनियाके जे नहि जाय देबै तऽ अपना दुनू प्राणीके बारेमे कनिया कथी सोचतै, जे भैंसुर दीदी नहि जाय देलक। हे भगवान, कनिया कुछो नहीं सोचते बुझलिए। अब अहाँ के मन हबे ने तो जाओ, हम अकेले कर लै छी खेत के काम। अहाँके तऽ नहि चोरियो के काज नहि रहैया हमरा बिना सम्हरैत, आ नहि घर के। होते होते हमरा जाओ। तऽ बाहरो देखऽ पड़े आ घरो देखऽ पड़े हब। नहीं बाजू न, जाओ न। जाइ छी। अब अकेले करऽ पड़तै तऽ कथी करी, करऽ पड़तै तऽ कहिए लै छी सब काम धंधा। कनिया है, कनिया है, झबरी कनिया छा? हाँ दीदी, अहाँ छियै? आ कला ने सुनै छलह, कथी करै छलह घरमे? नहि कुछो करै छली दीदी, देखै छी गर्मी कते है, पंखा लऽ आराम करै छली। आ कहलियै घरमे तोहर दियादनी सब तऽ नहि छ ने? नहीं दीदी, नहीं ही कोई घर है। कहू ना की बात है? कहलियै ला। कथी है एहिमे? ए चौक पर से 1 किलो माछ नेने आयल छलियै तऽ कनि कनि कनिया बहरिया है तऽ दऽ दै छै, ई सब खाइके लागी मन बुआइत हतऽ ने। हाँ से बात तऽ है, लेकिन घर से बाहर तऽ हम निकलबे नहीं करै छियै तऽ कथी कीन कऽ खाउ? हाँ इहे सोचि के तऽ नेने एलियै। आ कहलियै तोहर दियादनी सब एलै इलाज उलाज करा के? हाँ एलै यऽ हाथ गोर तोड़ि के। तऽ कहलियै नहिरा नहि गेल हा? नहीं जाय सकलियै यऽ, उ हाथ गोर तोड़ि के एली तऽ कथी नहिरा जाउ? हाँ तऽ एक राति चोट लगल तऽ आयल हा तऽ बैंडेज करा के ग, उ नखरकट्टी है आइस नहीं, उ सब दिन से है। आ कहलियै तऽ अपन घरवाला से बात कैल हा? कथी बात करू दीदी, भौजाइए के कोचा लऽ के बैठे ही आ कोचा लऽ के उठे ही, ओहि दुआरे कहलियै तऽ ओकरा जरे हमरा विवादो भऽ गेल ग, टेना मेनी भऽ गेल ग। एकेटा उपाय छै कन्या कि तू अपन घरवला के ओकरा से दूरी नहीं रखबह ताले तोरा जिंदगी में दुखे दुख छै। इहे बात तऽ है, हमरा समझेमे नहि आबि रहल है कि ओकरा से हम केना कऽ के दूरी बना के राखू, केना दूर हो, सेहे नहि समझमे अबैया। ताले में तू अपन दियादनी से भिन्न होबह ताले तोहर बात एहि घर में नहीं चलो वाला छा, ताहि दुआरे फुसला अपन आला घर वाला के आ भिन्न भऽ जा। तो जाय बेरी नहिरा जाय के मन करता ताहि बेरी जइह अइह, तोरे घर नहीं रहता तो कहला कि तोहर दियादनी से भिन्न रहबह भाई, तो ओकरा से कोनो मतलब नहीं रहतो तोरा। इहो बात सहिए कहै छी अहाँ दीदी। जते जल्दी होइ है कन्या ओते जल्दी अपन घरवाला के अहाँ अपन बस में करू आ अहाँ अपन दियादनी से आ भैंसुर से छुटकारा पालू, मतलब भिन्न भऽ जाउ, बुझलियै ने। आ कहली कन्या लू ने तऽ हम जाइ छी, फेनो कोइ देख लेत अहाँके दियादनी सब तऽ हमरा तऽ होते दीदी होते, जाओ जाओ अहाँ जाओ। जाइ छी। नहीं आइ उ भौजाइए के कारण हमरा पर हाथ उठेलकै यऽ, कोनो ने कोनो राजनीति हमरो लगाबऽ पड़तै तब हम अपना जीवन में खुश रहबै। गई हमर बाबू जो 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 जल्दी वीडियो बने। ये हमरा जाय में लाज लगी हवा, वीडियो वायरल होबे के लागी लाज भी सब मारऽ पड़े, जो न तुम वीडियो बनबे छियो। ले ठीक हो, हम जाइ छी बढ़िया से मगर वीडियो करिए, गड़बड़ाई के नहीं चाहिए वीडियो। हां तो चलो। हो बुढ़बा हो रुको त। कथी कहै छै बौआ? हौ कथी कहियो, दिल के बात है, तू हमरा मन पड़ गेला हा। हे छोरी मारबे के थप्पड़ की ना, जे है मुंह में आवे से है बके, तोरा से बेसी उम्र के हमार बेटी है, हैं? दिमाग नाम के चीज नहीं है, कटा कर हैं केना बेटी छी? हौ तो टिकटॉक बनबी छो कि नहीं, तोर हम बड़का फैन छियो, तै दुआरे हम देखते देखते तोरा ले एलियो। गुड गुड बढ़िया एनाहिते कर, आरो बुढ़बा कथी कर। हमको टिकटॉक स्टार छी गई, हमर बेटी एगो पागल उ हमर वीडियो बना के धऽ दे है, जो जगह से जो नहीं हम नहीं जेबो, हम तोरे ले रहबो। दिमाग नहीं है लोकी काटे बुढ़बा उम्र में की सखी करे है, हमरा सौंसे गाँव के लोग घूटत। जो बुआ जो। नहीं हम जेबो। नहीं जेबे कान उखा के दे। हां कला करा कुछो कहै छ, ई हमर दोस्त है के हम वीडियो बनबै वाला ओना करै छलियै। वीडियो तू बनबै छलियै? हां वीडियो बनबै छलियै। ओ माने जे चीज घर में होय सब चीज के वीडियो बना त बना, कान पकड़ के उखाड़ देबो, बुझली कि ना? खा लिया हां मोबाइल मोबाइल। हां बाबू गोर लागै छै, दिन से नहीं करबै है, गोर लागै छै। आ तू जे कहबो गोर लाग जा ना करे गरा मोबाइल नहीं मिलतो। हां दाना देखी त तू जे कहबो। बेटी बेटी उम्र के छौरी आन गाम साहब के बोले टिकटॉक के स्टार छ फैन छिय, हम तोरा घर आब लोग की कहतै समाज के लोग कहता। हौ हम यार कहने छलियै एकरा लव वाला एक्टिंग करते नहीं तो वीडियो टिकटॉक पर वायरल होते। बुढ़बा ओ वायरल हो गया बाप के मजाक उड़ा के धरले ना, जे मन में से कर छे। आप मोबाइल के हम सब चुन्ना उड़ा के घर में लगा के। हां हां हम दादा ना बाबा मोबाइल भाग जानी गुड। कन्या कन्या नहीं सुनै छो बौआ? हाँ भाभी। कन्या आ सुन न कन्या आब न, कहलियै ग जा तैयार भऽ जा, बौआ छोड़ि दै से नना जैतऽ। कैला कतऽ ले ले जेतै? कहै छलऽ नैहरा जायब नैहरा जायब, तऽ जा न बौआ नना जाइ छ। एगो बात कहू तो भाभी, अहाँ के हाथ टूटल हा आ एहि समय में एकरा नैहरा भेजै छियै, अहाँ हुते होत घर के काम धंधा कैल। ये बौआ हम अपना हाथ के चक्कर में कनिया के कते दिना हम मन दुखा के राखबै, ओकरो मन होइए कभी हम नैहरा जेबै, हँसबै बाजबै सब जोरे रहबै, तऽ नाना जाउ न, हम केहनो तो अपन घर के काम धंधा सब कऽ लेबै, एके हाथ से कऽ लेबै। अच्छा ठीक छै भाभी, जब अहाँ कहै छी ने कोनो बात नहीं, जाओ जाओ तैयार हुआ, भाभी कहि देलक। हम आब नहीं जायब। नहीं जायब? हिरबिरो छली घर में उठा देने जाय के लागी, आ अभी कहै छी नहीं जायब, ई कोन नाटक अहाँ के? हम नहीं जाइ छी, एक दिन के लागी 2 घंटा के लागी। हैं? चुपो न बौआ, अहाँ कते बात के बढ़ेना छै, छिलना मथना छियै। कनिया तऽ तोहे कह न कते दिना नैहरा में रह के मन छ तोरा? हम जायब तऽ 1 महीना रहब, ओहिसे कम नहीं रहब। आइए अहाँ जे कहै छी एक महीना रहबै तऽ हम ड्यूटी केना जेबै टाइमसँ? भाभीके हाथ टूटल है, ओकरा होते होते टाइम पर भनसा भात काल्हि। एना करू, अहाँके घरमे दिक्कत होत नहि तऽ अहूँ चलू हमरा जरे, ओतहि से ड्यूटी जायब। अहाँके की विचार है घर जमैया बना कर राखऽ के हमरा? देखी तऽ भाभी, हम जे कुछो कहै छियै तऽ अहाँ रहै छी हमरे डँटैत, एहन बात बसतै? ठीके बात तऽ कहै छौ कनिया। बौआ, धी जमाइ भऽ कऽ ससुरारिमे एक महीना केना रहतै? आ ओतहका आदमी सब कथी कहतै जे एकरा घरमे आय उपाय नहि है, ताहि लागी घर जमैया बनि कऽ अइ जहै। आ हम दुनू प्राणी एकरा बिना केना रहबै, जे एक दिन एकरा बिना हमरा सबके नहि रहल जाइ है। तऽ नहि जाय दियौ, अचरामे बान्हि कऽ राखि लू एकरा, हमहूँ नहि जयबै। सुनू ना, सुनू ना, रुकू तऽ। कुछो समझमे नहि आबै है कनियाके मनमे कथी चलै। जब भी देखै छी तभी आजकल उल्टे सीधा रहै बाजै, मन समझे नहि आबै। घर अंगना में इएह मोट के लागल है आ काम छोड़ छोड़ के होते बौआ। आगे दीदी, कतऽ गेल छलियै? गे, कतऽ जेबै हम? कामे से कतौ गेल छलियै? नहि, बिजली के घरे गेल छलियै झगड़ा लगबे के लागी। गे दीदी, बच के काम कर, नहीं तऽ बुझ जेतू ओकरा घर के आदमी, नहीं तऽ झगड़ा करे ला अयतौ। गे, बुझा देबै तब ने। आ एहन के जाल में फंसेने छी ओकरा दियादनी के, नहि से बाते छोड़ि दे। आगे दीदी, ओकर दियादनी तोहर सब बात मानै हौ? गे, हमर बात मानबे नहि करे, हमरा इशारा पर नाचे। आ ओकरा घर में एहन झगड़ा लगा देली जाके कि तोहर दियादनी नाटक करै छै तोरा जायके लागी, तो दरवाना करै छै। तोहर दियादनी नाटक करै छै कि जाय दुआरे। बिजली के सही में हाथ टूट गेलै गे दीदी? गई हाँ गई, साँचो के हाथ टूटि गेल है। ओकर दियादनी के कहि देली कि झूठे के तोहर दियादनी नाटक करै छै। लेकिन जे कही दीदी, तो साचो के झगड़ लगबै छी। गे, दोसर के घर में हम कहाँ झगड़ा लगबै छियै? ओकरा से हमरा दुश्मन यहाँ, ओहि दुआरे ने हम ओकर दियादनी के भड़कबै छियै। लागल है दीदी एनाहिते, जाले ओकरा दुनू भाई में नहीं खून खराब होतू नहीं ताले नहीं छोड़ी है। चमेली, हाथ पर हाथ धऽ के बैठल नहीं, ताले हम अपन बदला नहीं लेबै ताले एकरा के छोड़बै नहीं हम। आ तू जल्दी बाहर के या खाना लगा दे। ठीक हो, जो जल्दी जो। तब कहै छै लोक कि गाँव घरमे कर्जा वर्जा लऽ ली, लेकिन बैंकसँ लोन नहि ली। एकटा किस्ता की छूटि गेलै, ततेक बेसी बात हमरा कऽ देलक से कुछो नहि फुराइए हमरा। की करू, नहि करू, केकरासँ मांगू पैसा? रे बटिया। हाँ काका, ओ कथी वाला कैला ते पितायल सा सीधा बैसते जाय छा? रे, बजै छियै ला बड़का टेंशन वाला बात भऽ गेलै। कते गोरा लग गेलियै, मुँह छोड़लियै जे पैसा चाही कर्जा के लागी, कोई नहीं दै है के। की करू आब? आयो काका, कर्जा लऽ के कथी करब? कैला बेटी के बियाह करब से? नहीं रे बउआ, कोनो बेटी के विवाह नहीं करबै। बैंक से लेने छली कर्जा, नहि उहे परेशान केने है। उहे पैसा मांगे छी लोग से, कोई नहीं दे। एकटा काम कर ने, तोरा लहौ कनी मनी से दे न ताले। ओ काका हो, हमरा लग धोआ कतऽ से अयतै? तू सब तऽ देखबे कैल, हम अपन भाई के बियाह केलिए, ओही में सब धोआ उठि गेलै, बुझल न? हमरा लग नहीं हो तऽ नहीं कोनो बात, लेकिन हम केकरो ने केकरो से पैसा लेबै आ बैंक वाला के मुँह में मारबै। लेकिन तोरो कहि दै छियौ, कहियो जीवन में बैंक से पाइ नहीं ली है। बैंको ठीके है, लेकिन बैंक नहीं बिजनेस व्यापार आदमी के लागे, हमरा तो लागी न है। हम तोहर बात बुझलियै। हम तू गरीब आदमी छी कि बैंक से रुपया लऽ लेली लोन, ताहिके मतलब बेइज्जती कहते? अते दुख नहीं माना, बुझल? बैंक नहीं वो अपन सिस्टम से चलबे, आ एना जे करते तो बैंक के कते आदमी पैसा बुरा लेते। दौ, जिंदा भूत हो ये। बैंक से रुपया लेना है, जिंदा भूत पकड़ना है। ले, हमरा पैसा के बंदोबस्त करे के जो। होते होते, ला जा जा, तोरो नहीं बूढ़ में कथी कहियो आप। मर जाइब ए राजा, मर जाइब, अगिया में जर जाइब हो ए राजा, पोरे पोरे। ये कट। प्यार। कट। कथी बोलो गए? गे, मोबाइल में एको रति क्वालिटी बढ़िया अभी हो। आइ गए, कथी करे पड़तै तऽ क्वालिटी बढ़िया अइतै? गे, तोरा वीडियो वायरल करे के हो ना, तो वही के लागी मोबाइल, नयका मोबाइल लिए पड़तौ। आइ गए, कनी दिन पहिले मोबाइल तऽ हम किनैते छलियै, तब हम कथी करियै? हे बौआ, एना में तो कहियो नहीं स्टार बन सकबे, बुझली कि नहीं? वही के लागी तोरा नयका मोबाइल चाही। गई, 4-5 हजार में मोबाइल भऽ जेतै? 4-5 हजार में तोरा 50-60 हजार वाला मोबाइल चाही, तब तोर वीडियो वायरल होतो आ तब तो स्टार बनबी, ओना कहियो नहीं स्टार बन सकबे। आइ गे, हमरा लग तऽ ढौआ नहि है, तऽ हम कथी करियै? तू आधा पैसा दही आ हमहूँ आधा पैसा दै छियै, तब ने दुनू को स्टार बनबी हे। गे, तोही कही तऽ, हम अपना दीदी घरे आयल छी, हम अपना दीदी से केना के ढौआ मंगिए? गई, अते ढौआ हम कतऽसँ जोगाड़ करबै? गे चंपा, फ्री में थोड़ा ने स्टार बनी है, ओहि के लागी तोरा ढौआ खर्च करे पड़तौ आ तो जतऽ से कर उपाय। अच्छा ले चल, अभी मोबाइल कोनो काम के नहीं जाइ छै, सिलौट पर धरबा, चूरी चूरी कऽ के फोड़ि दे चार बाके। बाप रे बाप, केहन चंडाल सन के रौदा केना है। बकरी के हम केना रौदा में छोड़ि देने रहियै, भूले गेल छलियै। आब ठंडा में लाबि देले, ठंडा ताले एहि सब कनिका सफा कऽ लै छी, पूरा घिना देने के। घास खेतै से ने सबटा घास नीचा में हरा दे के, कते भीड़ से काटि। ओए! आय। कथी हो रहल है? का कहतू, देखियौ ने, बकरी के बेसी रौदा लागि गेलै तऽ। रौदा लागि गेली है तऽ अहाँ घरे छी तऽ एकरा घर में नहीं भेल बान्हल? तऽ देखे नहि छियै, रौदा में से लाबि कऽ छाहरि में बान्हलियै से। कहलियै, रंजीता कन्या सब गेली कि नहि? ये कहाँ गेलै ग? कहाँ गेलियै? नहि गेलियै? नहि। अहाँ कहै छलियै आइ जाय के दिन है, तऽ फेर केना नहि गेली वो? रूसल है कनिया। रहबै, कनिया रूसल है? कैला रूसल है, कथी ला? रंजीत कहे है आइ चलू आ काल्हि चलि आयब, आ कनिया जिद बान्हे है, हम जायब तऽ 1 महीना 15 दिन रहबै। एहिमे रूसऽ के कोन बात है से कहियौ तऽ। ओकरा खुशी खुशी जाय दियौ ने, अहाँ कुछो कहलियै ओकरा? ये घर के गार्जियन तऽ अहाँ छियै ने, अहाँके बिना पूछल हम ओकरा केना हाँ या नहि करि देतियै? तऽ रंजीत का है? रंजीत के बुलाओ तऽ। हल्ला करै छी बौआ के। हल्ला करू। रंजीत बौआ, बौआ। हाँ भौजी। कनि एतऽ आउ ने, भैया बोलाबैया। अच्छा, ठीक छै, अबै छी। हाँ भैया, कह ना। अरे, कन्या के लऽ के केला नहीं गेलियै? कथी कहलियै कन्या के आ कैला रूसल हौ? कुछो नहीं कहलियै ओकरा। उ कही 1 महीना के लेल जायब, ओना थोड़बी होतै। अरे, एहिमे रोकऽ के कोन बात है? ओकरो मन है ने मतार बाप ल रह के लागी। आय एके महीना के लागी जाए ने, जाय दही। नहीं नहीं, तू ही एगो बात कहो तो भैया, भाभी के हाथ करेक भेल है, पट्टी लागल है हाथ में। भाभी के होते काम काज अकेले, उ 1 महीना के लागी चलि जेतै तो ये के करती धरते? देख, भाभी के टेंशन नहीं कर, बुझलिए? ओकर बैंडेज आइ खुजि जतै। जूते के घर में मोन मता नहीं कर, ओकरा दे अभी। ठीक है भैया, तू कहै छहो तऽ हम बुझलियै, लेकिन ओकरा जे दऽ अयबै तऽ फेर हम ड्यूटी पर कोना जेबै? अरे, एहिमे पूछे वाला कोन बात है? ससुरारे से 1 महीना ड्यूटी चल जाइए। नहीं, हमरो भाभी समझियौ ने भैया के, 1 महीना अहाँ सबके बिना नहीं हम रह सकबै। ए, कहलियो ने जाय लागी, जो ना, धिया पुता जी का करऽ लागल। जाइ छी। कहले एक लोटा पानि आनि दू तऽ। ए, जाओ ना हो बुझाए, घर में सब अपने मन मर्जी करऽ लागल, कोई गार्जियन बनऽ चाहे छै। जल्दी लऽ के आ। हाँ यौ सर, बुझलियै बात, लेकिन एक दिन की लेट भऽ गेलै? अहाँ तऽ सीधे हमरा बेस्तिए बात करऽ लगली। कमसँ कम अहाँके तऽ हम बैंकके ग्राहक छली, कनि इज्जतसँ बतियाए है। ठीक है, अहाँके पैसा हम काल्हि जमा कऽ देब। लिए, राखू। हमर बेटीके कहाँ देखै छी? चम्पा छै गै, चम्पा! इहो छौरी कतऽ रहै नहि रहै है। एना करै छी, ढौआ धऽ दै छी घरमे, काटि देबै, बैंक तऽ जमा कऽ देबै। एतऽ बैसल छियै ये? कैला एते टेंशन में बैसल छी? कुछो लागी बैठल छी तऽ अहाँके कोन मतलब हब हमरासँ? हम बुझै छी झबरी कि अहाँ कैला पितायल छियै। अहाँके नहि जाय देलियै नैहरा ताहि दुआरे नहि? हे, हमरा मुँहमे हाथ धऽ के बेसी नहि बजाउ। हम दोबारा अहाँके कहू ला गेलियै कि हमरा जाय दू? अहाँ सबके मन, जाय दू चाहे नहि जाय दू। देखियौ, अहाँ जे एना बजै छियै ने, हमरो ऊपर गार्जियन है ने। बिना भैया भाभी से पूछले अहाँके हम कोनो किस्मके ऑर्डर नहि दऽ सकै छी। ए, तऽ जाउ ने भैये भौजीके तरबा चाटब, कैला एलियै हमरा लग? हे भगवान! देखियौ झबरी, हमर भैया भौजी ने समुन्दर है समुन्दर। एक बेर ओ बुझलकै यऽ कि अहाँ नैहरा जाय ला रुसल छियै तऽ ओ हमरा ऑर्डर देलकै यऽ कि जो बौआ रे कनियाके लऽ कऽ एक महीना रहतै तऽ एक महीनाके लेल जो। लेकिन हम कहै छी झबरी जे चलू अपना सब 15 दिन रहि कऽ चलि आयब जे भैयो भाभीके मन खुश भऽ जेतै। साँचो कहलकै एक महीना रहला? हाँ, ताहि दुआरे कहलियै ने अहाँके हम। तऽ देरी कथी के, चलू ने। चलू ने पहिले, लेकिन दुनू प्राणी खाना खा लै छी आ तब चलै छी। होतै, चलू। तऽ लगाउ ने अहाँ खाना, लगाउ, भात दै छी। गई लुखिया। कथी भेलू गे? गई कते कोइ से हम पैसा मांगलियै, हम कहलियै हमर पापा के नाम पर पैसा उठा लेबै, लेकिन कोइ नहि देलकै हमरा ढौआ। दोसर कोई तोरा थोड़ा ही नहीं देतो ढौआ गे। एना कर न तो अपना बाबू के सीमा तर समय तखी ग न कहूँ भेट जतौ तब। गई बुढ़बा ते ढौआ कतऽसँ कमा कऽ लेतै साथे सिरहनी तरमे धरने, कोनो ठीक नहि भेटतै तब। गे 5,000 भेटतै चाहे 10,000 भेटतै, लेकिन भेटती तऽ नहीं। तो हमर बात कर, चल एक चोटी देखे ला। होते ले चल। कोई हुआ ना, जल्दी जल्दी क्यों नहीं हो। हम कहै छलियै कि नहीं तखी गई एक चोटी, तऽ हमर बात पर नहीं विश्वास होइ छलो। जे हमरा कोन ठीक से तोरा था हो गेलै ढौआ ध्यान कि नहीं। ओ हमरो थोड़ी नहीं छा छलै, हम अनठाकानिया कहलियो तोरा। चल चल जल्दी। हाथ में से जे बैंडेज खोल देलक तऽ केना बढ़िया बुझाई कि नहीं? ये बड़ आराम बुझाए है। ये बैंडेज जे लगा देने रहे तो नोचै छलै भीतर में, नोचो नहीं सकै छलियै। आ डॉक्टर ओते दवाई कैले दऽ देलक, झूठे के पैसा जियान करला। कैला देलकै खाइ ला। बैंडेज खोला देलह? हाँ खोला देलियै। ला भैया जाइ छी। ओते ले तऽ खुश खुश रह बौआ, सोहागवती। खुश रह। कहलियै कनिया कपड़ा लत्ता सब लऽ लेलह ने जे ओढ़बह पिन्हबह से? हाँ दीदी, सभे कपड़ा धऽ लेलियै। ला जा, बढ़िया से रहिह, टाइम पर खइह पीह आ बौआ के टाइम से ड्यूटी पठा दिह, बुझलह? भाभी हाँ वही के लागी टेंशन नहीं लू ना, अहाँ अपना दुनू कोई बढ़िया से ख्याल रखब। भैया रहे हा चौड़िए में खाली काम करे रौदा में। रे नहीं कुछ होते जो न तू चिकन से जाइए खाली, बुझलिए? अहाँके कहि दै छियै टाइम टेबुल खाना खाय, बुझलियै? अहाँ खाना खायमे लापरवाही करैत रहै छियै। हेतै भाभी। जा चल ले जो। आ नजदीके में गाड़ी पकड़ ले बौआ, ओते दूर नहीं जाए चौक पर गाड़ी पकड़े ला। हेतै। अब पुइन जाए तो फोन कर दिए। होते भैया फोन करबो। आइए। हाँ कहू ने। बौआ कनिया तऽ चलि गेलै, आब दुनू प्राणी असगरे रहबै घरमे। बौआ बगैर तऽ एक पल नहि हमरा मन लगतै। रहैत रहैत हठो गड़ी हँसी मजाक एना भौजी तेना भौजी करैत रहै। अब कथी करबै, अहाँ अपन मनके बुझाउ। आ बेसी दिनके लागि नहि गेलियै, एके महीनाके लागि गेलियै, चलि अयती फेर, बुझलियै? हे अहाँ मरद पुरुष छियै, अहाँ ओते नहि बुझबै, नहि बुझायत, लेकिन हमरा बुझाय है। तो कथी करिए, छोड़ दिए, कहीं नहीं जाए लागिए। देखी गे चंपा कते बढ़िया आइ के कैमरा हो, ओहिमे जे वीडियो बनेबी ना तऽ बुझा तू कैमरे के वीडियो बनल। हाँ गई तू सही बात कहै छी। मोबाइल है बढ़िया, ताहिमे ढौओ लागल है बेसी नहीं, ताहि पर तऽ नीक मोबाइल है। तोहर बाबू जे बुझतू नहीं तऽ हमर नाम नहीं कही। हम अपना बाबू के बुझी न देबै से ओकरा ओ सिरहनी तरमे से हम ढौआ चढ़ेबै। गे चल ना वीडियो बना के चेक करै छी फूल खेत में। होते ले चल। चल चलू चलू जल्दी चलू। जाइते छी, घरो तऽ लगाबऽ दिया, घर जे नहीं लगेबै ना तऽ गछपिया छौड़ा सब आबि कऽ चोरी कऽ लेतै। देखलियै ओकर घर में चोरी कऽ लेलकै, सोना सोना उठा कऽ लऽ गेलै ग। आ हँसुआ खुरपी लेलियै कि नहीं? ये खेते में है हँसुआ खुरपी। तो ताला मार दियौ बढ़िया से, नहीं एती उ सब। चल भेलै, चलू। तऽ देखै नहि छी से भेलै से। चलू ने गाड़ी गाड़ी पकड़ै छी। सब चीज सैतले छी कि नहीं? हाँ सब चीज राखल है। हमर कपड़ा धेलियै ने? मोबाइल के चार्जर। चार्जर? मोबाइल के चार्जर नहीं धेलियै? हम नहीं देखली चार्जर उर्जर। हमहूँ नहीं धेलियै। एना करू बताउ। ये रुकू, हम दौड़ते चार्जर लऽ कऽ अबै छी। अपना सामान लागी तऽ कनिको नहि ध्यान रहैए अहाँके। और ये कनिया बहुरिया भऽ के हम रोड पर ठाड़ा होइए, लोक सब हमरा कथी कहतै? कुछो नहीं कहते, कते दूर घर है, दौड़ते गेली आ दौड़ते अयली। अच्छा जाओ, दौड़ते जाओ, जल्दी आओ। ठीक है, अही रहू। कते भदवा लगी हमरा नहिरो जाए लागी, माथा खराब होई हबो हमरा। चार्जर बिसराई है तो कथी बिसराई है। ये कौन कन्या है रोड पर घोग तान के ठड़ा भइल है? भाई कन्या के छ? ये दीदी हम छी। ये यहाँ छियै? हम कहै छी कोन कन्या है घोग तान के ठड़ा भइल रोड पर आ जाइ छ कते बैग एगो लके? ये दीदी नहिरा जाइ छियै हम अपना नहिरा। अकेले जाइ छ अपन नहिरा? नहीं, अहाँ के दियोरो जाइ है। त कहाँ छ तोहर घर वाला? ये दीदी उ चार्जर घरे बिसरि गेली नहीं तो उहे लाबऽ गेल ही, ताहि दुआरे हम यह रास्ता पर खड़ा भेल छी। जा ताला लागल छै बुझाय भैया भाभी ताला मार के खेत चलि गेलै। दू छोड़ि दै छी, आब हमरा कीन लेबै कोनो चार्जर। बैठल होती रोड पर ओहो होती गरियबैत जाइ छी हम। कनिया जाइला तऽ जाइ छह, मगर तोरा दुए दिन में फेन ओहि आबऽ पड़तऽ। कैला से बात हम फरिया के जाइ छी कि हमर दियादनी आ हमर भैंसुर कहलकै 1 महीना रह के लागी। तू अभी तक ओकरा के बढ़िया जकाँ नहीं चिन्हने छह आ कोनो न कोनो बहाना लगा के तोरा बोलाइए लेतऽ। से बात ओना थोड़ी होती दीदी, नहीं हम एबै आ नहीं हम अपना घर वाला के आबऽ देबै। देख कनिया तोरा हमरे बात हाथ लगतऽ, तोरा विश्वास नहीं होइ छह तऽ अल्लाह हम जाइ छी, हमरा प्यास लागि गेल है। होते जा कहाँ एलै अभी तक लग चार्जर लऽ के? ई फेर बुझाइए भाइये भौजाइ से बतियाए लगली कि कथी। खाइ गेली। ले लिए चार्जर? नहीं, चार्जर नहीं ले लिया। कैला? भैया भाभी ताला मार के चोरी चलि गेल छै। तब कथी से मोबाइल चार्ज करबै? चलू ना एगो नया चार्जर किनही पड़तै। चलू तब टेम्पुओ देखे पड़तै। चलू। बाबा के जुलुम भऽ गेलै, की करबै अपने करो बाबा। रुपैआ कर्जा उठा कऽ अनने छलियै जे बैंक वाला के सजेबै। चंपा छै गै, कहाँ कतै छौड़ी के देखै छियै? एहि छौड़ी के पहिले खोजि के लाबै छी, देखी कतऽ गेलै। कतो कतो सामान हम धऽ दै छी ने, समझमे नहि आबै छै। खेतोमे कम भीड़ है किसानी करैमे, मर्दबाके कोढ़ टूटि गेलै खेतमे काम करैत करैत, भूख से मरे है अभियो। के मर गई? आ के मर गई? आ ऐ कथी भेला? ये लोहिया बैठ गेल हाथ में ये। ओ बाल केना पका लेलिए देखी ता, देखो। या ओ बाप कते पका ले। ए एना फुकला से ठीक नहीं होते, कोनो मलहम हो तो लगाओ ना। ये घर में कोनो मलहम नहीं है, ये बदला रे ये। एना कर कत के चलो डॉक्टर ल चली, चलू ना किन दे। उखाड़ लेत रहे हमरा तो टेंशन ने दऽ दैत रहे अब। घर लगेबे ना। चलो चलो आरो हमरा त चलू ना त माथे स्थिर से। कतऽ जाइ छै निमा? दुनू बहन केना तऽ छी पिटाइ छी? कथी कहै छी चमेली, लोहियामे बड़ी तानि के हाथ पाकि गेलै, देखिन फोका उठि गेलै, मलहम लाबऽ जाइ छियै। गे तू तऽ छेबे करे एक नंबर के पनौती मनहूस, तऽ हाथ नहीं पकताउ। एहन बात नहीं बाजऽ, हमर घरवाली कथी मनहूस है? हम बुझै छी कि हमर घरवाली ने हमरा लागी कते लक्ष्मीनिया है से। आहा लक्ष्मीनिया जे रहती है घरवाली तऽ पूत के आँखि देख देख निपुत्ता रहती है गा। आँय हे मुँह सम्हारि के बाज, न तऽ जबान पकड़ के घींच लेबो। हम बड नीक छियै न तऽ बड खराब छियै, एको बेर जब बजनिया कहबी ना तऽ झोंटा पकड़ के इहे रोड पर घिसियेबो। हाँ ए आ तोरा छोड़ देबा, तोरा हम झोंटा पकड़ के इहे ला घिसियेबो। इहे करनी पर नहीं दियादनी तोरा तऽ भेलू नहि करू इहे मुँह ठोर पर। ये चलू ना एहिजासँ, गुँह लागबे तऽ छिटका पड़बे करत। तो कैला अहाँ लगै छी, चलू ना। तोरा हाथ पकड़ो गा, आब देखिए मौका के फायदा कते उठबै छी। कनिया चाहे कनिया निकल जल्दी बाहर घर से। बाबूजी अहाँ के कथी भेल छै? हमरा अंगना में आबि के गाय माल जेन ढेकरै छियै। उनके हम ढेकरै छियै? बहिन के तू रखने चाहिए लोग के घर बर्बाद करे के लागी, आँय? दोसर के धिया पुता के बिगाड़े के हमरा कहै छै तोहर बहिन तऽ हमरा बेटीके सिखा कऽ घरमे से रुपैआ गायब करबा देलकै। 50,000 रुपैआ लेने छलियै हम कर्जा उठा कऽ जे बैंकमे लोन सधेबै आ से पाइके ई सब चोरा के मोबाइल कीन लेलकै। निमन बात बुझाइ छै तोरा? गे लुखिया, उ बात जे कहै से बात सही है? नहीं गे दीदी, अगर बेटी अपने कहै छलै टिकटॉक स्टार बनबी, टिकटॉक स्टार अपने से मोबाइल किनलकै, हमर एहिमे कोनो गलती नहीं है। गे छोड़ गे, तू यहाँ नहीं चली कहने से बोलो 50-60 हजार वाला मोबाइल लेके तू बोलो स्टार बन जाबी। झूठ बाजे। देखल है, देखल है कि नहीं के एहन बुद्धि नहीं हमरा बेटी के? ई नान टा के लुखिया लुखी वाला दिमाग लगै छै। ए दिमाग नहीं है। एगो बात अहाँ कहत बाबूजी, हमर बहिन कहत अहाँ बेटी के इंडिया में डूब जात तक डूब जात। से बात हम बुझलियै कन्या, मुदा एकरा तऽ ओकरा एहन ज्ञान नहीं दे चाही ने। घर बिगाड़े वाला काम नान टा के बच्चा के तू कहते बच्चा बहिन है हमर। बाबूजी अहाँ जना और बहिन आप कहियो नहीं जात, अहाँ अपन बेटी के संभाल के राखू, बुझलियै ने? तू अपना बहिन के समझा के रख। हे बाबूजी ओतऽ नहि चीज आवरल, बुझले ने? जावला से हम अपन बहिन के समझा लेने छियै। आप तोरा हम देखबै छियौ, चल तू घर आ तोरा हम बांध के नहीं पिटलियौ तो हमरो नाम नहीं चल चट्टा। चल आ तू गई कथी कर गेल छलू ओकरा लग? हां वो अपने आयल छलै बजाबे। अपने आयल छला? अपने आयल छल तू गेलही कैला? ककरा से पूछिए गेलही? चल तू पहले घर में चल। अंठिया नंबर से फोन। हेलो के? ये बउआ ससुराल जाइते मात्र बिसरि गेलै, नहीं चिन्हलियै? हम छी चमेली। ए चमेली भौजी, कहू कहू केना है समाचार, केना याद कैलियै? ये बउआ हमर समाचार तऽ ठीके है, मगर अहाँ घर के समाचार नहीं ठीक होब। हमरा घर के समाचार ठीक नहीं है? अथी भेलै भौजी? एगो बात अहाँ कहू तऽ बउआ, अहाँ के भाई भौजाई अहाँ के कते कहने हब नान्हेटा से पोसने पालने हब, आ तऽ अहाँ अपन भाभी के एहन हालत में छोड़ के ससुराल चलि गेलियै। अहाँ भौजी के ने हाथ झड़ि गेल है बहुते। भौजी के हाथ झड़ि गेल है? ये भाभी घरे से हमरा कोई फोनो नहीं केलक एको बेर। अहाँ के एहि दुआरे नहीं कहने हाथ, कहबै तऽ ताहिमे टेंशन भऽ जेतै, ताहि दुआरे नहीं कुछो कहऽ लग। तेहन बात, तेहन बात है भौजी ने भने हमरा कहि देलियै। हम दुनू प्राणी जल्दी हम अबै छी। राखू राखू फोन भौजी। कतऽ गेली झबरी? झबरी ये आब एते मजा हमरा से टकराइ छै बिजली, आब तोरा भारी पड़तौ। चलो बैठू बैठू। लू ना बैसू नहीं पो। ये कद के अहाँ के हाथ तऽ पाइके गेल तऽ एना करै छियै, कद के रंजीत के आ ओकर कनिया के बोला लै छियै। ये अहाँ सब पागल छियै? एक रत्ती हम पाकलियै कि नहि आ ओहो लागी हम कनिया के बोलेबै आ बौआ के बोलेबै? गेल है तऽ कनिका दिन रहऽ दियौ ने, तुरते जे बोला लेबै तऽ कनिया की सोचतै? तऽ अहाँके हाथमे फोका धऽ लेने हब तऽ अहाँ केना काम धंधा करबै? हम अकेले खेत पथार के देखबै कि घर के? ये ओ हमरा पर अहाँ छोड़ि दियौ ने, मुन्नी के बोला लेबै, ओकरा से काम टहल सब हम करवा लेबै। ओहि लागी अहाँ कैले टेंशन करै छियै? ओहि बीचमे देखलियै ग कनिया के मन दुखा गेलै ग हमरा बात से, आ फेर बोला लेबै तऽ फेर मन दुखा जेतै। एहिमे मन दुखाय के कोन बात है से कहू तऽ? घर में जो कोनो समस्या भऽ जेतै तऽ घर के आदमी नहीं एती देखऽ लागी। हे एक रतिया हाथ पाकल है कि नहीं? अहाँ झूठे ओकरा परेशान करबै, हमरा नहीं है बोलाबऽ के। रह दियौ कनिया के हंसी खुशी से होते होई जाया। रह दियौ अहाँके जेहन मर्जी, हमरा कथी जाय। चलू ना जल्दी जल्दी। ये चलू ना जल्दी जल्दी, एकरा बुझाइ तेना घर पर कोई मरि गेलै तेहने करी। हम सोहात वाला बात केला अहाँ बजैत रहै छी। अगो ताल रह भाभी, हाथ देखू गोर लगै छै। देखू कथी कोन हाथ खुश रह सोहागवती। खुश रह। हाथ झरकला से देखू। हाँ, के कहलक? अहाँके हाथ नहि झड़ै गेल हा? कहाँ झरकल छै बौआ, कनिका पाकि गेल या। ई बात अहाँके के कहलक? हे भगवान, हमरा होश पलटल, हमर तऽ प्राण सुइ गेल छल। झूठे फूसे के कैला टेंशन ल ले छै आ कोई फोनो नहीं कलको, तू चलि अइले हा। हो भैया, उ नहीं छो चमेली भौजी, से हमरा फोन कऽ के कहलक कि अहाँ भौजी के हाथ पूरा झड़ै गेल हा। ताहि दुआरे- चुप, कथी चमेली भौजी के नाम लै छी? अहाँ सबके नहि एक पेट मिलायल हब, दुइयो दिन हमरा नहि नैहरा में रह देलियै, भगा कऽ लऽ एलियै। एना भऽ गेलै, ओना भऽ गेलै, सबके राजनीति हब, एके पेट हब। हमरा ओ कहने छलैया कि राजनीति रचि के पठेतै आ फेर लऽ के तोरा एतौ, से भेलै कि ए मेन कारण एतऽ है। तब तऽ हम कहै छियै जे कनिया कल तेरी मेरी रहे हठो गरी बतियाइत, एहि जतऽ चमेली हमरा घर में आगि लगा देने है, कनिया के सिखा पढ़ा के तूल कऽ देने है। आब ओकरा हम नहीं छोड़बै। हमर हंसी खुशी परिवार उ देखऽ नहीं चाहे है, उ खाय चाहे है ना, डांसा चाहे है ना। आइ हम दूध के दूध आ पानि के पानि कऽ के रहबै। चल चल चल, हमहूँ जेबै। ए बैग धर लू भौजी। आइ धोछियाही के हम छोड़बै ना। आ हम खून जे नहीं पी लेलियै राक्षस सका तऽ हमरो नाम बिजली नहीं। ए नहीं छै, हमरा रोकऽ के कोशिश नहीं करू कियो। भौजी छोड़ि दियौ ना। छोड़ि देबै? हमरा तक बात रहै तऽ नहीं कोनो बात, लेकिन हमरा परिवार में हाथ डालऽ वाला के? सुनू ना। गए गए साउजी गए चमेली, एकरा निकल दे लफरी घर फोड़नी एक नंबर का। तोरा बेटा के तोरा से के लोटा पर चढ़ा के खा लेबो। भई कटनी भई उसनी है, हमरा घर में हाथ डाले के कोशिश कर जी, हाथ काट देबो। चिन्ना नहीं छी तू हमरा। गई बेट खाऊ की तोरा साल के खा लेबो, तोरा बेटा के खा लेबो। के हमरी मार दो, मार दो। गई माय गई माय गई गई माय। क्या होते से देखल जाते, माँ मारे दे साफे से सार के बेटी बड़ फर फर करत रहे हम। भाभी छोड़ि दियौ भाभी। भाभी नहीं धरू ना झगड़ा। तू हमरा घर में आके तू हमरा सामने भाभी छोड़ि दियौ ना। रे काटी वाला ना मार पकड़ रे सार, तू सब देखै छै रे खून भए रे रे भाई तऽ हँ। रे गुड्डू भाई देखै छी सार खून करबै छी, सार दुनू के जेल भए तो जेल। छोड़ा ना, छोड़ा ना। भाभी भाभी छोड़ू ना, भाग ले। ए, हट ना कहै छी। हट जाओ। हमरे घर में आके हमरे तेवर देख जखनी तोरा हट ना। दिमाग नहीं आवे आगे। कन्या चल ना। हे कन्या, सारा सारी गलती है। ककर गलती है? केकरो घर पर के मारबा? घर पर का, घर पर का खून कर देबा पूरा घर में हम दबा चार गाली। भाभी हे कन्या, दिमाग ने अहाँ बड़ बुजुर्ग छियै, ओकरा समझालू। हमरा तरबा के पित्त माथा पर चढ़ि गेलै, खून सवार भऽ गेलै। आ एकरा बेच खा के चीर देबै। हमरा घर में झगड़ा लगाबै वाला के है? ई है की? हे कन्या, कोनो गलती के गेले समाज के खोज त कानून हिसाब चल जो, तू घर पर जा खून कर देबे केकरो। हे आ तोरा कोन दिमाग है अंता घर में झगड़ा लगवा छ? सब दिन के नंगटिनी झगड़ा लगौनी के। नहीं नहीं, तू ही बात एगो कह त काका कि हमर हंसैत खेलैत परिवार के ई उजाड़ला चाहे है, ई झगड़ा लगबे है। हमरा फोन कर कहे बोलो अहाँ भौजाई के हाथ पाइ गेल हा, धराई गेल हा आ कुछो नहीं भेल है। ई करे कथी चाहिए? हमरा परिवार ला जाके ई चुगली करे छै। हे कन्या, केकरो घर परिवार में झगड़ा लड़ाई लगाना सबसे बड़का पाप है। भला आदमी के काम छ त बिजली कन्या से माफी मांगा खनी। बाबूजी हम माफी त कोनो भी हाल में नहीं मांगबे एकरा से। काका छोड़ दो, महिला सेल में जाके निवेदन दै छियै, एकरा हम पकड़ेबे करबै। ए कन्या, अखनो माफी मांग ले, बुझलक ने? त नियम कानून के दायरा में दो ना त बड़का फंदा लागि जेतो। गई बिजली, हमरा माफ कर दे। ए ये ना माफी मांगी है। टांग पर कहना गिरा, टांग पर। अपना से जेठ आदमी गोड़ पर गिर के माफी मांगा। या इंदा एहन काम नहीं करब, झगड़ा लगाओ वाला काम करे घरे घरे। गई बिजली, हमरा माफ कर दे, हम बहुते बड़का गलती कली कि तोरा घर में झगड़ा लगा के। उठ, हम तोरा लेखा कसाई नहीं छियै। तू पुरनका बात दिल पर अभी तक धेने छी, हम पुरनका बात कभी भूल गेलियै। आ तू कैले झूठे फूसे के दुश्मनी निभाबै छी हमरासँ? दुनू कोई मिल के रहबै तऽ नहि होतै। हम तऽ सिहा न समझ सकली गई बिजली एते दिन से। एगो बात के गठरी बांधि लिए भौजी, हमरे घर में नहीं केकरो घर में आए दिन के बाद झगड़ा नहीं लगेबे। केकरो घर फोड़नाइ बहुत बड़का पाप छै। एगो बात कहू तऽ नया नया बियाह भेल छै हमर, आ हमरा घरवाली के उल्टा पुल्टा सिखबै छियै। बेटा जिका पोसने है हमरा, आ हमर घरवाली एकरा उल्टा सीधा कहे, कते दुख लगैत होतै एकरा। आँय चलू भौजी चलू। ए चल चल जा कन्या, जा बिजली जा, अपन घर परिवार के समझा बुझा के। आ तोरा समझा दे छै आइ इंदा एहन काम नहीं करिए। आ तोरे एगो बहिन आ तिल बिकनी देखबे करै छै कतेक बड़का नखरबाज ह। जा निक चलैया।